देखी तऽ कखनी फोन केलकै, कखनीसँ हम एहिठिना बैठल छियै रौदमे। ठीक 12 बजे घरसँ कहलकै हम निकलि गेलियै। एतऽ लदीमे आबि कऽ हमरा 1 घंटा भए गेलै, अखनी तक कतहु थाह नहि छै। देख लेतै कोइ कोनोसँ एते समस्या हेतै। अरे कोनो ठिना जेबै जगहपर तब ने जा करके कनि लेटो करबै, 2 दिना 4 दिना रहबो करबै, कोइ ठिना रहब, की करब नहि करब। घरसँ भगनाइ मामूली बात छै, छै अखनी तक कतहु था। एते खाना से बैसल छै, कहलकै धारेमे छै, छै नहिए ने, देखबो नहि करै छै कतहु। कहलकै तऽ एतहि रुकबै, देखै छै कहाँ कतहु। के छै ओ तऽ भैंसवला छियै यार। एते आदमी जे घरसँ भागतै ओ एते सुस्त रहतै, ओ तऽ एकदम कतऽ चलि गेलै थाहे नहि लगै छै। फोन फोन करितियै। कौआ जोका चैंपियन होना चाही, छुछो हाथ एना के चमका छै फर्श। ओकर फोन तऽ आयल छै कए दै आ था देखबे नहि करै छै, केना करबै तऽ। हँ फोन ए साइलेंटमे छै मोबाइल, फोन करै छी। हेलो हेलो हेलो, कतऽ छियै? हँ हँ तऽ हमहूँ तऽ धारे कतऽ छियै, तऽ अहाँ कतऽ छियै? नदिएमे। अरे यार हमहूँ तऽ नदिएमे छियै, 1 घंटा भए गेलै। यहाँ अखनी घर खर आबिते छियै? छियै तऽ हमहूँ छियै एतै ने, तऽ अहाँ कतऽ भागि गेलियै? हम देखबे नहि करै छी अहाँके, कतऽ टाइम लागि जाइ छै ने निकलै लए। रहू तऽ ए वो देखलियै अहाँ हमरा? ए हम देख गेलहुँ अहूँ के, लिअ तऽ या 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 ली लिअ, हम आबै छी। यौ ने कोना छियै? एतऽ आबि कऽ ठाढ़ छियै? आइ अखनिएसँ रुकल छियै, 1 घंटा भेलै हन। केहन केहन रास्ता भागऽ पड़ै छै, चिकनका रास्ता छोड़ि के कात दने चोरी करबै तऽ भागे ने पड़तै। वएह घरसँ बात। भागलियै तऽ सभटा भागऽ पड़तै। घरमे ये सबके मिलानी रहितै तऽ चोरी नहि ने करऽ पड़तियै। हमर ताहि मम्मी दुआरे पापा तऽ मिलानियो भए जेतै, अहाँके मम्मी पापा हेतियै? उल्टे हमरे कहै छियै, हमर बाप छियै गरीब, लेकिन यहाँके बाप यऽ धनी। हमरा साथमे नहि करितऽ बियाह, ओ समस्या वएह देख ने खातिर भागऽ अहाँके पड़लै। अहाँके मम्मी पापा तऽ इएह कहैए, धनी घरके बेटी लाबबी तऽ रहतौ कि नहि रहतौ, ई मांगतौ ओ लिअ, मांगतौ, ताहि खातिर तऽ नहि होल। चलू चलू चलू, रौद कए देलकै। कनि अगाड़ीमे जाकऽ कोहुना बैठबै, गिरेबै। बैठू कनि काल, गिरब। रौद छै अखनी, बड़ी रौद छै, बुझलियै? हमहूँ थाकि गेली। कहलहुँ की ओ ने देखी की छै। कोन है? ओ ने अरे बच्चा है रे, एहिठिना के आबै, एहिठिना बैठ, एहिठिना चिकन छै। देखी ने। एते दूरा तऽ चलि एलियै, बुझलियै? तऽ कनियो अपना घरसँ तऽ 6-7 टोल बनै छै ने, तऽ लगे भेलै ने। ओतऽसँ भागि कऽ चलि एलियै अहाँ सङ्गे, तऽ हम भागि कऽ चलि एलियै। अहाँ बीच रस्तामे हमरा कतहु छोड़ि तऽ नहि ने देबै? केहन बात यहाँ करै छी? यहाँके दुनिया हम छोड़ि सकै अहाँके छियै? विश्वास पर हम सबके छोड़ि देलहुँ। देखू, दुनिया हम मम्मी, छोड़ि पापा, देबै, लेकिन भाय, यहाँके भाभी साथ हम सबके। यहाँके साथ कभी नहि छोड़ि सकै छी। एहन उम्मीद केना कि यहाँ हमरा साथ नहि लोग राखत? छोड़ै छै ने तऽ टेंशन होइ छै, वएह सब देखै छियै ने तऽ टेंशन नहि हेतै? यहीं टा नहि ने छोड़लियै, अखनी हमहूँ ने अपना मम्मी पापाके छोड़ि देलियै, यहाँ साथमे भागि गेल छियै, लेकिन जीबै मरबै कसम खेलियै, साथ साथ मरबै जीबै। यहाँ कथी लए टेंशन लै छियै? टेंशन नहि छै, छोड़ि देबै तऽ हम नहि घर करबै नहि घाट करबै, बीच रस्तामे नहि ओन्ने के नहि एन्ने के, कथी भेलै? फोन करै छै ओ छोड़ा लए, जेबै कतऽ? आ ना सुनू ने, ओतऽ तऽ भागि कऽ तऽ एलियै अपनो आरके ने। पहिले गाममे कए दिना भरि दिना आब सफर करबै, जे कतहु तऽ रहऽ पड़तै ने। रहऽ पड़तै ने, तऽ ककरो साथी आओर लए फोन करू, रूम तूम नहि छै? कहना रहै। के कहने रहै? सुधीरबा कहना रहै, आबिया हमरा लए छै व्यवस्था भए जेतै। हेलो, हँ केना भेलो रे? यार टेंशन से हम मरै छियै रे। तैं ने 3 आबि बाजि रहल गेल छी। 3 बाजि गेलै आ कतऽ कखनी रूम नहि भेटतै तऽ कतऽ बौआयल फुरबै रोड आबि पर? रहल छियै। सुन ने, अखनी जाइ चौक, हमरो नदिये कात दने काते कात काते कात काते कात भागलियै, बुझली? नहि देखलकै यार, कोइ नहि देखलकै हमरा आरके। गेबार भैंसबार सब रहै, आन गामके रहै, नहि चिन्हलकै। सुन ने, कहै छियौ, एकटा खूब बढ़िआँ रूम भाँइ दिहे बौआ। हे दस रूमे टा की और सामान तमान चाही ने, तऽ दस रहबै। 15 हजार टाका दिअ पड़तै। कुछो नहि लायल भेलै हमरा। आब सब रहै घरमे, बड़ा टेंशनमे हम रहियै हम। आ एना दुनू गोड़के सेटिंग बैठल रहै। दए देबो ने, नहि राखबो पैसा। फेर हम नहि हेतौ कहू ने से काम ताम करबै ने तऽ दए देबै। अरे काम करबै ओहिठिना हमरो को बैठे वाला छियै, परिवार रहतै घरमे, हम अपन कमा कऽ गुजर नहि कर सजना थोड़े खेबौ। सिलाइ करै छै, मशीन एकटा कीन देबै ओकरो, 10 दिना महीना जेना कमेबै ने एकटा मशीन कीन देबै, बढ़िआँ ढङ्गसँ हमरो के गुजर काटि लेबै। अरे यार एहन दुख दुख मने साथ देतै तऽ एहन दुख सुख मने साथ देबी तऽ तू कहिया साथ देबी? मान ले रूम तू भजिया देबी, पैसा नहि देबी। हम कहै छलहुँ ने। अरे हेलो, हाँ नमस्ते नमस्ते। कथी भैया कहलक तऽ नहि रूम भाँजलियै? रूम भाँजि देने छियै तऽ 10-15 हजार टको सम्हारि दियौ। मुसीबत में कोई न ताके वाला छै, जरूरी पड़ मुँहे से कतौ लाख 2 लाख रुपया दिअ पड़तै देबै, लेकिन समय पड़ि जाइ छै जखनी 10-15 हजार टका नहि दै केना के हेतै? 3 हजार में थोड़ी हेतै, और ककरो से भाँज लगाबू ने, कम से कम 15 हजार रहतै ने। कहियो तऽ ने हमरो भाड़ा मैनेज बर्तन भए कीनऽ जेतै। पड़तै, कोना रहबै, गैस लत्ता कपड़ा सिलेंडर लिअ लिअ पड़तै, पड़तै, चूल्हा और लिअ पड़तै, चावल तावल लिअ पड़तै ने। हेतै से लगबू से हमरो के आबै छी। रूम भाड़ा रूम भए गेल ने बुक? कहियो ने साँझ तकमे चलि जेबै। हँ हेतै, ओ अहिना बजै छै कनि। हेतै, लिअ अहाँ कते 12.5 हजार लिअ, मैनेज करि लेबै। 12.5 हजार कहलक, 12.5 हजार दए देबै। राखि हेतै? हँ। राखि राखि देलक। देलक, नीकसँ कहबे ने करै छियै। कपड़ा तऽ तपड़ा नहि लाबने छी, कुछो नहि लेलियै? कपड़ा तऽ लए लेने छियै, एके सेट लेने छियै, आओर कुछो नहि लेलियै। चलू एक महीना ताबे नुकायलो रहबै आ 10 टका कमेबै ने कतौ तऽ अपने जोगाड़ भए जेतै। ओ छोड़ा सहयोग कए देतै ने, बड़ा नीक कहलकै आदमी छै। 12.5 हजार रुपआ। बचपन के साथी छै। चलू हे, कुछ चलि एतै कोनो सँ। रुकू ने, रौद लगै छै। रस्ता 3 पेड़ा बजि गेलै, अरे नहि हेतै अखनी कोइ नहि देखै छियै ने, कतौ देखबे नहि करै छियै ककरो आबैत। घर से जब तक नहि भागल रहियै ने अपना आरके, हूँ छोड़ा कहलकै तोरा लए राखि देने छियौ 25 हजार टका। आइ भागि गेलियै तऽ अखनी कहै छै 2 हजार 3 हजार टका आ ठीक छै अरे व्यवस्था सुनू ने, करी। छोड़ू ने, लोकके भरोसा हम अथी नहि, कोनो कलर मच्छरके बेटी छियै जे लोकके भरोसा पर रहबै। हम नहि लाबने छियै। जाउ तऽ बैगमे देखब की की लाबने छै हम। लाबने छियै? तऽ समय पर कोइ साथ नहि दै छै से था यऽ ने। देखू तऽ, एक बाहर करू तऽ, बैग खोलू तऽ। हँ जाउ ने, लोकके भरोसा रहबै तऽ भए गेलै। निकललियै अपना एते बलबूता पर। भारी केना के लेने रहियै पीठी ओतऽ पर? लए कऽ आबू ने पहिले, देखू ने की छै ओहिमे। बाप रे बाप! हँ एहिमे। बाप रे, रंग बिरंग के साड़ी और लेने छियै। पैसा के दुईटा गदी यऽ। तब देखबो केलक कोइ अंगना में घर में? नहि देखलकै। आ तरमे अथियो छै, गहन हारो आर छै। ई मंगलसूत्र, कड़ा, बलिया। अरे तोरी वाला मुल्कक गहना गुड़िया लए के तऽ बहरा। की करबै तऽ? आब बुझलियै, घुरि कऽ जेबे नहि करबै तऽ हम अपन सामान छोड़ि देतियै केना कऽ? दूटा चारिटा धिया दूटा पुता गद्दी हेतै। छै ने पैसा के। 2 लाख से कम नहि 2 हेतै। लाख छै, एकटा गद्दीमे 1 लाख टका छै। तऽ बाबू राखने रहै ने संदूकमे, तऽ वएह निकालि लेलियै, चलि आबि। अच्छा कहू तऽ, दूटा एकटा धियो पुतो हेतै तबो तऽ जाय पड़तै ने, तब की कहतै, ये घरसँ पैसा कौड़ी लए कऽ भागल रहै फलना चिल्ला। नहि जेबै आब घुरि कऽ। हमरा तऽ हमरा मारि कऽ सठा दे चटनी बना देतै। हम नहि जेबै आब, हम अहाँके छोड़ि कतहु नहि जेबै। बाप रे, यहाँ कते सुन्दर छी। बाप रे, पैसा घरसँ लए गेलियै कसम हे यहाँ, लेकिन हमरा दिल हम लागि अहाँके गेल दुख अखनी हम तऽ। अहाँके दुख देखै लए नहि चाहै छी। 6 महीना अंदर ग्राउंड भए जेबै, घरसँ नहि बहरेबै। एके दे 6 महीनाके राशन पानी झाड़ि देबै, मजासँ दुनू गोरे खेबै आ आराम करबै घरमे। घरसँ बहरेबे नहि करबै। कोइ देख सकतै कतऽ छै नहि छै, पता लगबऽ तऽ। आब ओकरा लग 12 हजार, 12 हजार केना कऽ फूकि देबै तऽ मरि जेतै ओ। तऽ ओकर मन टोबले जे हँ दै छै कि नहि दै छै। देलक कोइ साथी भाई एकटा काम? नहि, बाप रे बाप, मानऽ पड़त। हमरा बड़ नींद लगै छै, ऊँघ लगै छै। कम थाकलियै रौदमे एलियै। अच्छा एकटा करू ने, जांग पर मुड़ी राखि कऽ सुति। टांग सीधा करू ने। सुति रहू ने, कुछ कालमे जेबै। इएहमे? हँ तऽ की हेतै तऽ? सुति रहू ने ताबे, आराम मात्रे करू ने। यहाँ अपना आरके छै ने से विचार करै छियै, खूब बढ़िआँ शहर जेबै। कतऽ जेबै? बड़का एकदम जुएलहा शहर जेबै, निट्ठासँ कोइ नहि अपना सबके चिन्हतै जानतै। सर प्रथम पहिले जेबै तऽ कपड़ा सब चेंज करबै, तीन तीन चारि चारि सेट कपड़ा लेबै। हमरा तऽ बहुते छै, अहाँ लए लेब अपना लए। हम तऽ देखै छियै ने, जएह सएह भेटलै सएह पिन्ह लेली। नहि, यहाँ हमरा लए सुतऽ किनबै। दिअ, ऊँघ। यहाँ लए लेबै, हम अपनो लए लेबै, बुझलियै? आराम करू, नहि कोनो बात। तते धन लाबना छै हमर तऽ सात पीढ़ी एते गहना जेवर नहि कहियो आँखि देखना हेतै तते गहना जेवर लाबना छै बाप रे रुपैआ तऽ थक थक छै दुइटा थकी छै उंगरी खिजा जेतै हमरा गनैत गनैत की एकर आशामे रहबै बड़का बापके बेटी छियै बड्ड खर्चीला हेतै ई तऽ छए महीनामे खाए कऽ भुस्सा कए देतै उड़लियै आब हम। कतऽ चलि गेलै कतऽ छियै आँय कतऽ चलि गेलै हमरा असगरे छोड़ि कऽ स्विच ऑफ छै मोबाइल कतऽ छियै आँय यौ सुनै छियै कतऽ चलि गेलै कने भागि गेलै बैग बैगो लए कऽ भागि गेलै कतऽ चलि गेलै हमरा असगरे छोड़ि देलकै दारू कतऽ सेना पैसा ला के भागि गेल आब हम कोन मुँह देखाब केना के घर जेबै रौदो कते छै बाप कहलियै साइकिलो लए लेतियै साइकिलो नहि लेलियै कहलियै सोझे चलि जेबै बाबू के बात काट लिए तऽ एहन हाल भेलै हमरा साइडा बाजार गलबा पैसा लए कऽ भागि गेलै ठीक है की भेलो गे गे कथी ले कानै छी गे गे दे हे गे हे गे दे हे गे हे गे की भेलो कथी ले कानै छी कथी भेलो कथी ले कानै छी पैसा लए कऽ भागि गेल गाना नदी में पैसा लागि के भागि गेलो गे पागल दिए लव कर के राम गल्ला संग भागल रही जलाडी में डूब के मर जाए दे हे गे गे सुन सुन हे गे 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 दे गे सुन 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 न चला ना। सुन न हे गे हे गे हे गे दे बैठ के बैठ हे गे कना का हे गे के एहन बुद्धि देलको दे हैं राम के एहन गल्ला लोग बात में ये पड़ली कथी कथी रो कथी कथी लाके भागलो गे 2 लाख टका रे बाबू के लेने रहिए संदूक में से और भाभी और के गाना रे जुलुम के लिए बाप रे। कह केना के विश्वास के लिए पराया लोग पर एहन एहन चीटिंगबाजी करे वाला बहुत लोग सब छै आइकाल्हि दुनिया में बहुते विश्वास के हम नहीं कह बुझलिए जे हमरा संग विश्वासघात भए जेतै विश्वासघात एहन एहन लोग छै जे ओ तऽ टके पैसा लए के गेलो मारि के फेंक देतियो एहन एहन नदी में मारियो देतियै मारि के फेंक देतियो ले चुप ले ले चुप ले ले चुप ले ले चुप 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 केना गाम हम घर जे बाबू हमरा नहीं रह देते भैया से एहिठिना से कते दूर छौ तोहर घर आँय छः सात टोला बनना जगारी ए बाप रे बड़ी दूर घर छौ गे गे दे गे केना के विश्वास के लिए पासी लटक के मर दे गे गे सुन जाबै रन रन के या सुन झोरी में सुन लटक के सुन मर जाबै। सुन न के दे गे देखी केना के तू लोग पे विश्वास के लिए कहत आब धन के धनो गेलो आ न हाथ के पगो गेलो गाम में कहते तऽ लोग भागि गेलै आब तो बाप माय के इज्जत भी नहि गेलो भाय के इज्जत भी नहि गेलो आ तब रुपैआ पैसा भी नहि गेलो ले कह केना के विश्वास गे गे दे गे गे सुन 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 चल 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 तू कतऽ कतऽ जेबी एना जे नहीं मर जेबै मारि देबै सुन के जो हमरा घर नहीं जो ना तू नहीं मारतो तोरा सुन के जो कतऽ चल तू हमरा घर पर हाँ, हमर घर एना बगले में छै बुझली हाँ, ले चल एना घर पर तू चल आ तू फोन नंबर छौ ना पापा आर के हेतो ना अच्छा धनिक मनिक के बेटी छी गे? हाँ। बाप रे बाप, कहे संपत्तियो गेलो आदमियो गेलो। छह घर छै हमर बाबू के। ले कह तऽ तोरर सँ ने विद्यार्थी लोग पढ़ल लिखल लोग जे एना करबी तब केना हेतै? ले कही तऽ देखी कहै छी ओ काम नहि कर, बुझली ने? ले चल तू हमरा घर पर आ तो फोन नंबर दिह तो अपन पापा के, हम अपना मोबाइल से फोन करबे, अपना मोबाइल से फोन करबे ओकरा बोले। नहीं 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 मारतबो ना, नहीं तू नहीं अब जब ही तू कत जमान धान छी ना नदी नाल में जब ही ना जा जो माइन में डूब के मर जेबै। नहीं ओना बचबार के खेत छै वही में बचबार घुरैत रहे छै, बेसी दूर नहीं जो, खराब आदमी छै एक नंबर के। चल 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 लगे में घर छै गे, नहीं कान गे, कथी ले काने छी चुप। देखो देखो बाप की करते, छोड़ी के तऽ बेहोश भए गेलै। एगो बाप दाँती ने लागि गेल छै, अरे तोरी के दाँत पर दाँत बढ़ेने छै के। अरे बाप रे बाप, एगे ओते सोचबही तब जीबही हैं? बाप में अभी नहीं ओना बेहोश है तू, से पहले कह, आ तू ओतऽ भिने बेहोश है छी मरे छी। ले चुप, ले चुप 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 चल चल, कोई देखबो करते लदिम कते छोड़ी आई की करे छै। उठ चल लगे बुझी तो बाप छियो हम अपन तोहर खास। ककर बेटी छी? दसना के गे? दसने ने कहने रही? दसना कह ओते कहबै का लोग सात टोल में के ने जाने छै ओकरा। चल चल तू गाड़ी में खसबी अखनी तऽ कन पट्टा तोड़ि। अच्छा ताकबै आब दुनिया 4 गाम 5 गाम से ताकैत ताकैत एली, पैदल चलैत चलैत भोरसँ भुखले छियै, एक कप चाहियो तक नहि भेट। आब दुनियामे कतऽ अन्हार भए गेलै, हमरा ककरासँ पुछबै, कोइ कह सकतै हमरा? हे बा टेम्पू वाला। हाँ कह, कतऽ जाइ छह? हम जाइ छियै नहि टोल दिस ना। हौ हमर एकटा कनकिरबी छै फूल चोबी। अच्छा। आइ 2 दिनसँ भागि गेल छै। दुनियाके रीति रिवाज खराब, हम पहुलका जमानाके लोग छी। अच्छा। हम ताकैत ताकैत आइ 2 दिनसँ बाबू बेहोश छी। तऽ हम एना से एलियै तऽ कहाँ देखलियै कतौ? कतऽ तू ताकै छह? गामे घर दिसना खोजऽ, एने भाड़ा भेटतऽ। जकरे पूछै छियै ठहरे जवाब दै छै, कनि कहबो करतै तऽ एक रत्ती हुआ हेतै, कोई नहीं अखन तक नीक बात कहलकै। 2 दिनसँ भूखले एना नहि भेटतऽ, एने गाम घरमे खोजऽ। कतऽ ताकबै एहि बाबू? सबमे खोजऽ, एहि गाम ओहि गाम नहीं एना भेटतै। बाजार आब दिसना कतौ चलि नहि गेलै फूल चोरी। की रामदेव भैया गो? हाँ हाँ, कोना कोना? आ नहीं कहलियो की की समाचार छौ? ए बहुत बढ़िया छै, कह ने। 2-4 दिन से हम नहीं आयल रहियो। हाँ से तऽ तोरा देखै छी 2-4 दिन से नहीं आबै छी रौ। सुन ने कहै छियौ अखनी। की बड़ी झटपटायल छी, की बात छै रे? दारू पिए के मन छै। दारू? आ 4-5 दिन से नहीं पीना छी। दारू हम दोकाने में दारू पी छी तऽ की नहि छै, की पीबी? छौ से दारू। आरो कथी सबसँ लेबही? महगा कते वाला छौ दारू से कह दे। आरो? सबसँ महगा ये ना मानो नहीं, आए। सील पे। सील पे? हाँ। आरो राम कलम आम दिना तोरा ठेरो ने भेटै छलौ रे, हैं? आइ तू सील पैक खैबी, की बात छै रे? सब दिन का दिन एके रंग सोचै छी। आइ दिन तोरा लोटी लगल रह। बुझी ने सएह वाला बात छै, राइते राति आदमी तुरंत लाखपति आ तुरंत खाकपति। तोरा से बात सब छोड़ ने, ओते बात करे के नहीं छै। हमरा महगा वाला दारू आइ तोरा तोरा निकाल। खुशी देखलियो ताहि दुआरे कहि देलियो। खुशी आम रहबे दिना तोरा करै बड छै। चल आबै छली रो। सुन हैं? ना, कहियो नावो पर गड़िया कहियो गड़ियो पर ना, नहीं बुझै छी तू तऽ सब बात बुझै छी, दोकान चौक पर केना छी से बुझै नहीं छी। बुझै नहि छी हम, ला ना, सब ला ना। बात बुझै छी। कथी कोन लेबी से बोल? महगा वाला ला ना। 1200 टका पड़तौ। हाँ तऽ ला ना निकालि कऽ। मगर ओते महगा वाला पी आरो ले। तनी पीबे करबै तऽ कनि बढ़िआँ ने पीबै, कहियो पीना नहीं ने छियै ओ चीज सब। लोग सब पियैत रहै छी से हर हर पानि छोड़े। आइ मन छै पिए, तोरा पैसा से ने मतलब छौ। तोर पैसलो टका छौ 60-70 टका, ओहो दए दै छियौ। 60-70 टका नहि छौ रे, 251 टका छौ, तोरा याद रहै छौ? हे, देने रहियौ भौजी के एक पैसा। किच किच के आज 200 दए देने आज रहियौ। तोरा- अच्छा ले, ओहो भेटतौ, हटा दे। ला, ओहो दए दै छियौ। अच्छा ले, तोरा दै छियौ हमरा। ला, ला। रामदेव भैया। हाँ। कते कते पैसा भेलो? देखी ने। चल देखै छी, 2 क्वार्टर माउस बुझल छी? माउस 2 क्वार्टर आ 1200 के उधारू। हाँ, 1200 उधारू। कते भेलो? तऽ 12 जे छै 400 ई 12 चारि 1600 रुपया भेल। 1600 भेलो? हाँ, अगिला पौनका पैसा 251 टका सेहो ला। कहली रखने देबै। अच्छा ले नहि कहब बात ओते माथा पैची करैके टाइम नहि छै। माथा पर बुआ रे, पैसा छौ तऽ जात नीके बात छै ने रे। 2000 टका भेलो, गनि ले थूक लगा कऽ। भेलै भेलै भेलै। 2000 भेलो। भेलो। और एडवांस तोरे लए चलि गेलो। भेलै ठीक, दोसर दोसर तेसर दिना फरिया। लेकिन बौआ तोरा बड खुश देखै छियै रे। खुश रहबे करबै, आब नहि खुश रहबै तऽ कहिया बूढ़मे खुश रहबै? नहि नहि नीके बात छै, भगवान करू कहुना खुश रहतै। ले भए गेलो ने? भए गेलो। आब की ले तदना खुले ठर्रा दारू पियैत रहबै। अरे जब तक जिंदगी छै तऽ आइस मौज छै। आइ एना काल्हि ओना, आइ एना मारबै जटा, काल्हि ओना मारबै, खेबैयाके राम देबैया। एकटा गप बुझलियै? नहि बुझलियै? आरो सुनलियै कि से खुरिया इसकुलमे पढ़ै छलै कई गाम कमी छै दर्शन बुढ़वा, ओकरे बेटी जे छै इसकुलमे पढ़ै छलै, परसुएके जे भागि गेलै। फेर भागि गेलै? आरो ई बात नहि बुझलियै? फेरो हम तऽ इतना रहै छियै चौकपर तऽ हम सब बात नहि बुझै छियै, बुझलियै ने? लेकिन कत कते अमित भेलै, कत गिनल गिनल लोक दर्शन बुढ़वा, सम्पत्तिके कमी नहि छै ओकरा छै, लेकिन कह पहिने जुलुम भए अनर्थ भए गेलै ने। दोकान घर छियै हो। आर हो हो बाबा हो, एना बा एना बा एना बा बाबे, रौदामे कतऽ भेल घुरै छौ? चाह ताह जोगार नहि छै दोकानमे। आर बैठा बाबा, तऽ बैठा तऽ। की बैठब, बड़ा समस्या हमरा। की भला हो, की भला? श्री राम हे भगवान। की भला बाप रे, श्री राम भगवान के जे तऽ रौदामे कह तऽ पहिने तू चलि देलक, कतऽ जाइ छ? घर कोन गाम भेल तऽ कहबह तब ने हो। तोहर घर पुछलियै कोन गाम? हमर हंडी पट्टी एहिना चौक पर तरकारी बेचै छियै हमे। नाम की छियै? हमर रामदेव राम छियै। एकटा गप पुछब। कथी? दुख गप छै। कथीके दुख? कथीके दुख छौ? दुनियामे लोग धिया पुता खातिर की की नहि करै। अरे बाप, धिया पुता खातिर देखो तरकारी हम बेच रहल छी। अखन जे जेबै बाजार हम बुझल ने, तऽ रौदेमे जेबै। की भेल कह ने? कुलेमे कमलो जनमै छै। हँ जनमै छै। आ कुलंकियो जनमै छै। तोरा हमरा नहि चिन्है देबी? नहि चिन्है। नाम छियै। ए तोरे ना छै दसना हो, देखा हम अंदाजे बुआ कहै छै ने, लेकिन देखियौ इएह बात नहि ठा। अच्छा कोना कोना जाइ छै तऽ? गिनल चुनल लोग छलियै एहि देशके हम, एकटा प्रतिष्ठा सम्पत्ति कोइ कमी। हँ हँ। आ गामे घरमे नहि बुझै छी, पढ़िते लिखते धिया पुता सुधरियो गेलै या बिगड़ियो भेल की हो? एकटा कनकी भी छलै फुलचोभी। फुलचोभी? आ 2 दिनसँ लापता। भागि गेल? कतऽ गेलै, की भेलै? आइ 2 दिनसँ भूखे प्यासे गाम ओहि गाम ताकै छियौ बाबू, घरमे कन्ना रहै, 2 दिनसँ कुल्हा माछ नहि पड़लै। सही बात छै ओ, ककरो बेटी जे भागि जाइ छै तहिना समस्या होइ छै, लेकिन बाप जुलुमके बात छै हो। की करबै? पढ़बै वाला रहलै आब। आ हमरा आरके शुद्ध आदमी छियै, पूछि लै छियै ककरोसँ, बेटिए छियै तऽ की कहबै? नहि नहि सही कोनो बात छै। ठिना कोइ बुझना हेतै तऽ देखा सकै छै, पहुँच सकै। हो हम तऽ रहै छियै चौक पर बोलो ने, लेकिन ध्यान ओते नहि देलियै, से तऽ हम बेचै मनो रहै छियै ने। आ से ओ तोरा देखा कऽ नहि ने एतऽ। वएह तऽ कहै छियै ने। ने, कतऽ जेबै तोरा? हिसाबसँ भागै छै। सही बात, हिसाबसँ। करबै आब, कोना जेबै? की नहि भेटतै आब? ए भेटतै हो। नहि भेटतै। देखा ने, सुन ने, मतलब कोनो जगह जा न, मानि एहि रास्ता छै बुझल। हमे सुन, हम तऽ जाइ लए जाइ छियै, देखबै जाब एखन रौद नहि छै ता घुमि फिर कऽ देखबै। घुरि ले। तोरो आओरके कानमे देलियौ, कोनो बात विचार जे सुनियह तऽ हमर नम्बरो लए ले, 98 0 59 64। अच्छा हम टेप कए लेलियै तोहर नंबर, हम कहि देबौ तोरा। कए दिहऽ। अच्छा भेलै भेलै। जाइ छ? जेबै ने। कोनो माता जेबौ? जे नहि तऽ नहि, गामे घरमे तऽ खोजऽ पड़तौ। हँ तऽ चलि है ना भाड़ा, चलि जे पछी मत। जाइ छियै। अरे जा। चल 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 चल, कथी लए डर डरै छौ? तोरा बापसँ हम फरिएबै ने, कथीके डर छै? चल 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 चल, नहि मारतौ ने। 2 दिन रहली घर पर, खेलही पीलही तऽ आब तऽ 2 दिनमे तऽ आब ओहो बुढ़बो अस्थिर भए गेल हेतै, बुझि गेलियै ने? चल देख गे गे, चल चल न, चल न, कन्हे तू रहले, चल चल न, तू तू डर कथी कहै छौ? चल न तू, हम जाइ छौ ने तोरा संग, तोरा डर कथी कहै छौ? तू एको दिन डर नहि मान, मारतै? हम तोरा पापाके बढ़िआँसँ समझा बुझा देबौ, कथी लए अथी मारतौ तोरा, पीटतौ? आ रहले लोग कुछो बजते लोग बदनस की हेतै के साथी लग गेल कह दे कतऽ रे बाबू ओते दिन कहिए साथी लग गेलिए बियाह रहे माँ तऽ पैसा लए कऽ भागलियै से उ लए कऽ भागि तू तो गेलै बापे टा ने बुझनो छौ जे पैसा लए कऽ भागली कि जेवर लए कऽ भागली तू तो बापे टा घरे के लोग बुझना है तू आ आ आ आ बाहर बाहर के लोग नहीं ने बुझना है चल न तू जंगल झाड़ कतऽ कतऽ हमर बापो ने देखने रहै रास्ता घरमे जेबै कोन मुँह लए कऽ जेबै की कहबै दू दिनसँ खाना नहि बनल छै घरमे सब कन्ना रोहैट उठा देने छै दूटा चारिटा बेटी रहितियै तऽ बुझतियै जे छै एकेटा फूल चोभी बड़ी जतनसँ पोसने छलियै कतऽ तकबै दुनियामे बेटी यौ बाप गे फूल चोभी गे चलन रे चल न तू करे स्पीड में चल हमरा जेबै फेर ओतऽ से एबै बाजार में हमरा काम छै अगाड़ी पछाड़ी की करै छी तू गे चल न गे चल न एहि ने तोरा डर होइ छौ चल न तू टेंशन कथी लै छी तू नहि होइ छै टेंशन पछाड़ी हो न पछाड़ी हो न ले चल अगाड़ी तू कने बेसी अथी करना छी चल ले चल हँ हमर मन एखन हौल चौल छै आब नीक नीक कोइ जाइ छै दुनू प्राणी की के छी केना कऽ पूछ कहलकै ये नहि माथा जइह आब कतऽ जेबै गामे गामे तऽ हे घुमि लेबै आ घरे घरे तऽ नहि देखबै कतऽ गेल की खेना हेतै आ की पीना हेतै आइ दू दिनसँ हमर बेटी के खाय लए देतै एक मुट्ठी गो बाबू या या मोटका चप्पल एड़ी उठबै वाला कीन देने छलियै कतऽ गेलै कोइ पकड़ि लेलकै कि की भेलै कहू एकरो सब पूछ ले चल न तऽ हे चल हे हो भाय साहब हे हो एके चुप रह दे कते काल छी बुढ़वा शोर करै छै देख कथी कहैत रहल ओकरो बात बुझऽ दे हँ काका गोर लगै छै ए नीके रह बाबू की कहै छै हमरा जाय दए के नहि हड़बड़ छै की एगो बाबू एकटा बुढ़बो के बात सुन ले बड़ी की कहै छी हमरा जेबै आ ओना से घुरबै पहाड़ टूटि कऽ खसि पड़ल बुढ़वा कहै छै रह न तू क्या गाड़ी पसारी करै छी के बुझै छी कि तू नहि बुझै छी खाना गाड़ी जाइ छै खाना पानी हँ कह बाबा की भेलो हर भरोसा नहि कहन मन होश उड़ि गेल जेबै आ तुरन्ते घुरबै हमरो जाइके छै ने कतौ कहलियै घर हमर बड़ी दूर छै आइ 3 दिनसँ भूखे पियासे बौआइ छी तऽ आब हमरो घर एहिना नहि छै तोरा खाना खिएबो से हमहूँ तऽ नहि दोसरे गाम कहै के छियौ छी हम नहि खेबै ओन तऽ भीतर जेबे नहि करै छै तऽ एहिना डॉक्टरो आरके दोकान नहि छै से नहि तऽ कह तब की भेलो तोरा एकटा कनकिरबी छै हमर 10मे पढ़ै छलै हँ आधा बुझि गेली फूल चोरी नाम हरा गेल छै 2 दिन भए गेलै नहि भेटै छै तू की नाम कहने रही गे के छियै की नाम कहने रही देखऽ ने दे चल न जाइ छियै नाम कथी ने कहने रही तू गे कोन नाम कहने रही? हमरा कथी कहै छै नाम चलू ने तोहर नाम की कथी कथी ने कहने रही गे कुछो नहि रह न गप करै छियै दैया से के छियै हमरो गप कोइ छियै तोरा बते कोन जरूरी छौ बुझै के से बुझा ने दे बाबू हाथ बड़ा नहि छै हे तेरी गेने घरमे 2 दिन से खाना नहि छै। रह न गे बुढ़बा कानै छै ओ चल, बात चल। बात बुझऽ दे न बुझलियै जेबै रह न एना कही तब कहै छै जे कथी नाम छौ तोहर से कह न ओहि दिना की ने कहने रही तू ध्यान से उतरि गेलै फूल चोभी एगो बाबा रह न कानै छै कथी लए आ के छै? गो बाबू कथी की लए लुकाइ छै? कहली के जी एगो हाँ। हमरा संग में ई तू लड़की हट छै न कनी देख हम हटल न छियै तऽ सटल छियै देखी देखी नहीं के आ नहीं जान के तोरा डर कथी कहै छौ हम छियै ने डर कथी कहै डर कथी कहै छौ हम छियै चिन्ही तऽ गो चिन्ही तऽ कतऽ छली आइ 2 दिन तोरे बेटी छौ गो अरे तोरी ले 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 भेट गेलै देखिए आब हमरा जाइयो ने पड़तै देखिए एते बूढ़ बाप देख दे भीने कानै छौ कथी ले एहन समस्या के लिए एकरा बुढ़बा के लिए कही दे एगो कोनो चीज का कमी नहीं हुआ देली अपना जिंदगी में गो बाप। देखी अब आबो गोड़ तोड़ ले लेने की करतो बुढ़बा किछो न करते के चल हम कहि दै की छी खाना छी तोरा ए 2 दिन से हमरे एठना छौ खाना साना खेलकै बढ़िया से तब तोरा घर पर न जाइ छलियो अखनी तोरे घर पर जाइ छलियो एगो कोनो छोट धिया पुता छै एते बुधियार बच्चा है पूरे गाँव हमरा पूरा कहानी था छै। हम बाजार जाइत रहियो, आब ओहि छोड़ो के हम नहि चिन्है छियो के रहो नहि रहो। ओहिठिना ई सोझे ओंघड़निया दे उठा के दे पटके एना करे मरे ले जाइ छलो, फांसी लटंग मरे ले जाइ छलो। ओ तऽ भगवान भरोसे जे हम ओहिठिना पहुँच गेलियै तकरा पकड़लियै, हे गे की भेलो की भेलो, तऽ एना एना बात। आब टको 2 लाख जेबरो बेगे लए कऽ पार भए गेलै। एक सूप गहना। अच्छा एते गाड़ी मोटर। सुनो बाबा, हे उ तोरा भए जेतै सम्पत्ति ककरो खरीदल नहि टका छेबे गेलै, सम्पत्ति ककरो कहै छौ टका लए कऽ भागि गेलौ। के भागि गेलै? के रहो संगमे नहि रहो, उ भागि गेलौ, ओकरा हमहूँ ने देखलियै। आ इहो ओहि जाइत रहै तोरा तोहर के डर से। गे तोहर माय तऽ कहै छौ मुँह रगड़ि कऽ मरि जेतौ बाड़ी मे गे, केना ले बाबू एहन काम जाओ जाओ ले ले ले, हे नहि बजिहे कतौ, जे जाना हेतै लड़का तड़का देख कऽ बढ़िया घर बर देख कऽ आ डीहो बेचऽ पड़तौ तऽ बेच कऽ। तेहन भाज छै। हाँ घर जबा ने सब कुछ गे बुझि तू जेबऽ। हमरा ने किया कहली खोलि कऽ? ला ने जे भेलै से भए गेलै। ई कहने छै जे हम 2 दिन से नहि चुप भेलै हमरा घर पर, से बुझाइ छै तू 2 दिन से नहि चुप भेलै। चल बाप खाना खा लिअ, तू कहिए एना ना नहि खेलियै, काल्हि रहौ ने पाबनि, सिरुआ पाबनि रहे, बड़ी झोरी दही एकदम माछ मास सही। चल वो छौड़ा के घर देखा सार के सब कोट उठा के देखे तू? के तू ई देखे तो हम देखने नहि छियै तऽ ओकरा हम चिन्हबे नहि करै छियै, तऽ के देखेतो तोरा घर? कोई ई देखनो ओ चिन्है छलै तऽ आब ओ कतऽ गेलै नहि गेलै ओ बात घर छोड़ि। नहि देखना छी वएह घर ओहो नहि देखने छै। आइ काल्हि तू युग में विश्वास कथी लए कए लै छी गे? बाबा जे भेलै से भए गेल, आब हम नहि करबै ककरो आब किछो नहि करतै। घर लए जो बढ़िआँ से जे छै से समझा बुझा कऽ कहुना करबी, यदि तब केना करबी? नहि बुझै छी पहिने आँय? रने मने तोड़ने पड़ै छै। ले ले जो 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 चल एकरा मायके पानि चढ़बऽ पड़तै, कतौ भी छै बेहोश ओ छै। तऽ हेतै ने पानि चढ़ाबी पर मारबी ना? नहि मारतो हम, नहि ने मारबी गो बाबा, नहि मारतो। मारा हेतै गो। लाठी लागल। लाठी लए कऽ बूढ़ छै तऽ लाठी नहि लेतै? लाठी लए कऽ गेल छै, जो नहि सब दिन से लाठी लए कऽ चल जो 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 दाइ, बेसी जरूरी पड़तौ तऽ आबिह जा। कथी लए एहन हमरा तू एकदम से इज्जत प्रतिष्ठा नीक से डुबा देलही गे फूल छवि। हम कहबे आब कानबे तऽ हमहूँ जाके मने मरि जेबो जाके। नहि मरेगो तू, मायके मुँह देख लिअ एक बेर। चल ना ए गे दया, आब तोरा तऽ हम असगर कतहु पठेबो करै छी तऽ हमरा आब बड़का दुख बुझाइ। ले ने बाबू, जे गलती भए गेलो भए गेलो, आइके बाद हम कान पकड़ै छियौ, आइके बाद हम एहन गलती नहि नहि करबो। प्यार करे वाला लोग तोरा एहि दुनिया में कतेक सच्चा बुझेलो से कह। बाबू सच्चा बुझालू ने ताहि खातिर कर लियो। आब से आइके बाद हम ककरो ककरो पर नहि विश्वास नहि करबो। हम बुझि गेलियै हमरा जना से हमर माय बीमार भए गेलै, हमर बाबू ने कए दिन से खेलकै, कतऽ कतऽ बौआइ छलै। 4 दिन कोन से प्यार के चलते से हमर घर फैमिली पूरा बर्बाद भए जतियै। आ आ उ नहि पकड़ने रहितियौ तऽ उ रहै एकटा से अंकल, तऽ हम तऽ मरि गेल रहितियौ आइ। रामचंद्र नाम छलै हँ ओकर। ओते मरि जतियौ आइ, हम एबो नहि करितियौ। ए दे तोर घर मे तऽ काँव काँव झाँव झाँव करैत रहै छै अंगना मे, तब तऽ चलि गेल। एगे तऽ बापे माय न करै छौ ऐं? तो कहैत रही ओकरा ने छोड़ि ओहिदिना, देबही तऽ दुनिया मे कतऽ तोरा तऽ जेबही? कहलियौ ओहिदिना जो जतऽ होइ छै तऽ अथी बादाम नहि डलाम तऽ जो जतऽ होतौ ततऽ मरि जइहो, तऽ हम रिस्क के मारे भागि गेलौ पैसा तैसा लए कऽ। बाप छियौ, रिश्ता मस पर कहि देलियौ तऽ तू ओकरा सीरियसली बना दै छी। तेनामे देखै छी कते दुख होइ छै लोकके गे, जे जनमेलकै बड़ी कठिनसँ पड़ोसी कहलकै बेटिए छी दे एते टाका पगड़ी तूही राखबही तबे बच। बाबू आइके बाद हम नहि करबो कुछो, हम नहि नीक लागै छौ तोरा बिना। अरे की कहबू, आइ 2 दिन से तोहर मायके 2 2 बोतल 3 3 बोतल शीशा वाला पानि हमरा ओ चलबै। छोड़ि देलकौ ने तऽ तोहर याद बहुते आबै छलौ। कहलियै हमर बाप माय नीके कहै छलै ककरो से प्यार नहि करिह, ककरो से बात नहि करिह। एते बुधियार बेटी पढ़ल लिखल केना के एहन काम? ठीक ठीक छियौ। ले ना आब नहि लेन टेंशन, बेचमे टेंशन नहि देता बुझलियै। कते बारी गेलियै हम जात। खेबो नहि करलियै कए दिन से। प्याज मरचाइ सब के माल बकरी खा गेलै, नहि चाहै छै कोनो रास्ता नहि। नहि सुझाइ छै दू दिनसँ भूखल छी। भात देबऽ? भात छौ घरमे? नहि खेबै। तू कनि देख आबी प्याज हेते हेते से लोग उठ खाय लेतो दाय। हम देख के आबै छियौ। हँ, जाउ तब बाबू। एबै तऽ नहाबै। कहियो एहन काम नहि नहि करियै। करबै ले, हमरा से गलती भए लोग गेल। अखन नहि बुझलकै है। इएह तऽ ओकर बाड़ी छियै। कुचो भी के देखै नहि छियै, बड्ड नाराज हेतै हमरासँ। नाराज होइवला बाते छै, तऽ बड्ड धोखा केलियै हम। लेकिन हे, औरत छियै ने, लेडीज छियै ने, प्यार मोहब्बतवला बात करबै, आबि जेतै लाइनपर। जेतै कतऽ? हमरासँ बचतै थोड़ी? बड्ड रुपैआ एकर बाप कमेने छै। हमरा आइकाल्हि हाथ खाली भए गेल, किछु झीटऽ पड़तै। कोई कतौ बकरी वाली सब छेबो नहि करलै आ प्याज के उखाड़ि के लए जेतै रौदमे? किए तखनी प्याज उखाड़े ला बाबू पठा देलकै अखनी। एहिसँ नीकसँ बैठैसँ नीक तऽ जाइ छियै ओतऽ गाछिए तरमे बैसबै। केहन हमर दिन चलि एलै! हम माय बापके दिल दुखा देलियै आ राम खेलना सङ्गे भागि गेलियै। आ हमर राम खेलना सङ्गे हम भागि गेलियै, हमर प्यारके चलते हमर माय बेराम भए गेल छै, एखन तक नहि ठीक भेलै। आइके बाद कान पकड़ै छियै, एहन काम हम नहि करबै। तर की करबै यार, हमरा कते याद आबै छै राम खेलनाके, लेकिन राम खेलना हमरा बारेमे नहि सोचलकै। बाप हमर देखतै फेर हमरा, ओकर टेंशन लैते लैते हम लागै छै मरि जेबै। कहतै की भए गेल? बाप तऽ एखनिए लटि कऽ लटि गेलै। आ की बुझतै बाप, कए दिनसँ खेना नहि छै, टेंशन ओकरे छै। मन तऽ होइ छै जिन्दगीसँ मरि जाउ। मरि जेबै तऽ हमर जिन्दगीसँ मरि जेबै ने। हमरा पछाति तऽ कए टा जिन्दगी जुड़ल छै? तीन टा चारि टा जिन्दगी जुड़ल छै हमरा सङ्गे सङ्गे। तऽ ओकरो गति श्राद्ध भए जेतै सही टाका। सबसँ पहिले तऽ हमर माइए मरि जेतै, माय कहैवला कोइ रहबो नहि करतै। हे भगवान, कथी हमरा सङ्गे भगवान खेल करै छै, पता नहि छै। लाइफमे सोचलियै नीक हेतै कहि कऽ, बुराइ भए गेल। माय बापके बात जे काटतै तकरा एहने हेतै। ताहि खातिर हमरो भगवान ओहने करलकै। तऽ लोक गाम घरके कहै छै जे एहन एहन आदमीसँ बजै हइ, ठीके कहै हइ। पढ़बै लिखबै नहि, पढ़ि लिख कऽ साला हम केहन भए गेलियै। सनसँ कपार फूटै छै। एते बाप माय हमर मेहनत से पढ़ालकै, से हम सबके टेंशन देलियै। खैर, कुछो नहि छै। हमर बाप तऽ भगवान चिल्लाबलकै ने, केहनो के नहि एकटा गारि देलकै, नहि बात देलकै। प्राण देने छै हमरा खातिर हमर बाप। जाइ छियौ गाछी तरमे बैसबै, देखै। देखै छी, ओतऽ गाछ लग देखै छियै केना एकटा ओकर बहिन ने छियै। नहि, वएह छियै, वएह छियै। जाय पड़तै। लताम गाछी पर बैस कऽ देखै छियै, छै कोइ बकरियो तकरियो? ओतौसँ देखबै आ ओतऽ रोडमे जाकऽ मरबै। लताम गाछी पर बैसल छै अपन ठण्डामे। कनि लताम गाछी बैसल छै, ओतऽसँ हवा लगै छै। रमखेलनाके यादो कनि दिमाग छै तऽ रमखेलनाके याद तोरा पागल करि कऽ राखि देतै लागै छै। आर केहन रमखेलना भए गेलै, केहन भीतरीके चण्ठ भए गेलै, हमरा छोड़ि देलकै। हमरा तऽ नहि छोड़तियै ई तऽ, पैसाके लोभ हमरा छोड़ि देलकै। हम जब पैसा नहि लए लए कऽ गेलियै ने तऽ देखलकै ने तऽ बर्दाश्ते नहि भेलै। केना कऽ हमरा जाँघ पर सँ उठा कऽ सुता देलकै, केहन स्थिरसँ गाड़ी ताड़ी लए कऽ से बैग तैग लए कऽ सब भागि गेलै। तैयो हमर बाप अखनी तक नहि पुछलकै पैसा को या गहना की करली। ए या ने नीचा, या ने। कथी कहै छी? या ने नीचा। तू फेर चलि एलही? लाज नहि छै? मुँह उठा कऽ चलि एलही। चुरू भरि पानिमे डूबि कऽ मरि जेती तऽ नहि हेतियै लोभी कंजर कंजरुआ। खास बेकार हम जिंदा छी, मरि जतियै ने वएह ठीक रहे। हमरो तोरा लाज दिन हम होइ तो छै। तोरा देखा देब। लेकिन करबै कि हटि ने कहै छी। हम तऽ अपने बले बले भगवान घरसँ बचि कऽ गेलियै। तेहन बात भए गेल रहै। ओ तऽ अखनी एहिठिना देखबे करै छी ने एकला। कथी कहै छी? हम तऽ अखनी मरि कऽ जिलियै। तो कथी ले कोन मुँह उठा कऽ हँ कथी ले लिअ तऽ? नहि, तोहर एकदम जायज बात छै। तोरा गारि पड़नाइ, धक्का मारनाइ, मारबो कर, हले मार मार। कथी ले मारबो? मार जे हम तोरा। नहि, जे कुत्ता गु खाइ छै ने, ओ कहियो गु खाइ ले नहि छोड़ै छै। कहै छलियै हम, हमर बात तू नहि विश्वास कर, हमर बात तू विश्वासे नहि करती। साला, एहन जिंदगी से बढ़िया छलै मरि जतियै सएह नीक। बेकार भगवान हमरा बचेलक। केना के एहन रंग खेलना तू केलही? हम तोरा पर कते विश्वास केने रहियो, कते विश्वास केने रहियो जे हम अपन माय बाप के छोड़ि देलखिन। हमर माय मरै छै, पानि चढ़ा चढ़ाना छै। मरै छै आ तकरा छोड़ि कऽ हम तोरा गेलियो आ तू हमरा बीच रास्तामे जाकऽ छोड़ि तू तऽ एहन लोभी छी एहन कंजर छी ने मक्खी चूस तू पैसा देखली ने दौलत देखली ने ओतबेमे तू फरार भए गेल और हमर बापके धन सम्पत्ति देखती तऽ तू की करती ओ 2 लाख टका लए कऽ चलि गेलै गहना गुड़िया लए कऽ चलि गेलै हार आरू ओकर टेंशन है। हमर बाप एहन छै ने, एहि टोलमे हमर बाप दसना नामी छै। फूकि देतै ने हमर बाप आ कहि देतै, एकटा इशारा करि देतै, हम एते चीज ई लेबै आ एते पैसाके जरूरत छै, तुरंत चलि जेतै। हर समय तऽ राखले रहै छै संदूकमे। तू नहि कहै ओ छी। तोरा हमहूँ जा चले चल रहे प्यार कोनो में भी की की लड़की होइ छै। कोनो भी लड़की चल, चल, रहतियै ने, भेलो चुप, जो न जो। कोनो छोड़ भी हमरा। लड़की रहतियै ने, अहिना बैठती तोहर कहे के एकदम जाइ छै तोरा हम कहै तू जो छियौ। मीठ मीठ बात बोलै छी ने, मीठ मीठ बात नहि बोल। तोरा मीठ मीठ बात में करैला करैला जखन तीत छौ, बुझली ने? भाषण करै छै। यार, एकदम माफ ओतऽ से कर। चलि जो हमरा सामने से, कोई जरूरत नहि छै गोर लागै के। माफ करने। हमरा गोर लागे की करबी? हम भगवान छियै, विश्व के परी छियै, हमरा गोर लागबी तू? बात बुझ ने, तोरा से हम दिल से प्यार कर। कहै छौ हमरा देह में नहि छू, बुझली ने? Don't touch. तोरा बगैर हम जी नहीं सकै छियै। मरि के हम देखा देबो तोरा। आ मर जो, जर जो, हमरा नहि छोड़म। तोरा से बहुत प्यार प्यार करै छियै हम, से बात बुझै छी। बड़ी समस्या, बड़ी मजबूरी कहलियो भए। चुप, कान दुखा गेल तोर बकवास सुन सुन से। जो न तऽ बुझि ले, नीक वाला बात नहि हेतौ। माफ तोरा कुत्ता के माफ कर देबै से भए सकै छै कि कुत्ता के लोग माफो करथिन तैयो दुआरि ओगरे ला आबै छै आ तू कुत्तो के जकन नहि छी तू। प्यार में सब बात जायज होइ छै, नाजायज नहीं होइ छै। कहै छै प्यार में कभी कभी नहीं ऐसा प्यार हो में जाता इएह टा होइ छै। देखऽ के धनी धनी घर के, अमीर घर के बेटी छै ने तऽ पैसा केना के लुटबा, केना के हड़पबै। से नहीं, कहै छै ना, प्यार में कभी कभी ऐसा हो जाता है, छोटी सी बात के बहाना बन जाता है। किस केना बचलिए हम एठना, केना हम खड़ा छो? हमर दुख नहीं बुझलिए, हमरा से नहीं पुछलिए। हमरा तोरा तोरा बारे में कोई दुख या सुख नहीं समझे, बुझली? जो आ निकल अठिन से। कहलिए जाइ छी, एक बेर देख लेबै, चेहरा देख लेबै भीतर। नहीं मानल के ना तऽ नहीं आबि। कहलिए कोन मुँह लए कऽ जेबै हम ओकरा? तब ओहि दिल छै ने, दिल धड़कै छै। कहलकै नहीं जेबो, एकदा तोहर दुख बुझतै, लेकिन जो जो ऐसे से जो, हमरा से बकवास नहीं कर। ओ कान के लोग ना पतियाई हमरा, भाग न जो। बैठ ने। हमरा देह में तो भीड़ भी नहीं है, से कह देना छो। सुन दूर यार, रह। हम तोरे हवा आबै खातिर छै कनी। ओते दूर से आयल छियै। ये चीज हमरा की कहै छी? माफ कर, गोर लगै छौ। हम भगवती छियै, हम तोरा माफ करियै? भगवान छियै? भाग न। कहै छौ तोरा खातिर नहीं जीबै हम, मरि आ जेबै। मर हमरा जो हम दिल दिमाग मर जो, हम तो कहै मर जो जे मार मर दे। जेबी ने तू कनी तऽ हमर दिल ए, मार दे, कर दे, मार दे, मार। कथी लए मारबू? मार। छोड़, मार। हमेशा रहबे ने करै, तू झोल करबी, हम जाइ छी। सुन ने यार, कथी लए? बाप रे, ई तऽ तते भाव खाए लगलै ने, तते भाव खाए लगलै। कहलियै जाइ छियै, लड़की छियै, पिघलि जेतै। ई तऽ जेना बुझि पड़ै छै साफे एकदम चारा डालै लए बन्द कए देलकै। जीबै हम केना? चारा नहि डालतै तऽ केना जीबै? 2 पैसाके आमदनी आबै छलै, पॉकेट खर्चा हमर घर, हमर जते मेंटेन होइ छै, सब ओकरे घरसँ होइ छलै। हमरा तऽ आमदनिए स्रोत बन्द भए गेलै, सोनाके मुर्गी अंडा दैवला, आ सेहो अखनी हाथसँ निकलि रहल छै। जाइ छियै फेर। सुन ने। कथी से जो तो। सुन ने, कथी लए ओते नौटंकी करै छी? सुन ने। तू कहै जो देखै छी। भए गेलै गलती, एक दाय भए गेलै, आब नहि हेतै। बात बुझ ने। यार। सुन ने। फेर चल ले तू। बात बुझ ने, माफ कर ने एक दे, भगवानो से गलती होइ छै। हमरा दिमाग नहीं खराब कर, कह देलियो ना। चारि टांग के हाथी तू भगवान पिछड़ै नहीं छी छै। तोरा माफ कर देबो। चारि टांग के हाथी पिछड़ै छै, हम तऽ मनुष्य छियै। एक खेपी माफ कर ने तू। हमरा माफ करे के छेबे न करले, नहीं माफ करबो हम तोरा। सुन यार, तोरा से बहुत प्रेम करै छियै, बात बुझ। कहलियो भाग न ऐसे जो न। बात मान ने जो। कथी ले मानबी? भाग। की हेतै? सुन ने, कहै छी। कथी ले भाग? बुझ ने बात, कनियो छोड़ ने ओते। जते पठबै जे छोड़ी के तते लोग से लड़ाई करे ले भीड़ जाइ छै। केकरा से लड़ाई करे छी गे? के छियै? आ लोगो के की कहबै हौ, जते के छै चारू भर अगर दिगर खसल तैठिना माल आ भैंस नहि लए जेतै। आ घर कते कते बाड़िए झाड़े खर तऽ नमहर छै रे। तोरा तऽ भैंस माल दूध दै छौ, खाइ छी, आ हमरा की भेटै छै? बाप के रह जाइ छियै। छोड़ दे छै जा तार पातर मार भाग भैंस ए के छियै गे ककर बाप का हम धार न छियै ए एकटा का घर दी घर में खसल चल अच्छा 10 लाख गल में गल ई तू गोरहा खेत में चरबै लाबै छी बाप का धार न छै कुछो हाँ बाबू हाँ नहीं चिल्लू क्या चिन्है छियै नहि छियै सब दिना भैंस दूध का दूध में पानि दए कऽ बाजार लाइ छै उ के छै सुनी ना हमर बात सुनबै की की सुन ना। सुनबै एकरा और सब आदमी के हम की हट तेरी चिन्हबै बाबू। एहि गाम मे नहि छै हमर घर छै दोसर कतऽ गाम। घर छौ तऽ दऽ दै छियै कुछो अने सुन ना कहै छौ हमर भैंस अरे नहि तोहर छियै ने तऽ हमर जाकऽ खेलकै हैं हमर नहि छियै भैंस ककर छियै ओ भैंस ककर छियै केहन गेलियै केकर छियै ना ना जा बान्हि न दऽ बान्हि न दऽ भैंस के। भैंस का रहै ने देबै गुड घर का काटे काटे रे ककर छियै ककर धार नहि छियै कुछो। बाबू सुन ना ना कहै की छौ सुनबै गे की कहै छी अने सुन ना की पैसा एक लाख के बात हम नहि सुनबै आ 10 बरस से उजाड़ के सोतिया नाश कए देने छै हैं कथी धार नहि छै कुछो रे धार नहि छै कुछो कहू सुन ना जखनी नहि रहै छै छड़ी के देखै छै माल जाल सबटा बाप मे के हुला दै छै की देखबै हैं चल आर के जा जा मन होतौ जा जा गे करै छै रे की तू बाबू ओकरे संग भागल दियो वएह पैसा लेने छै गानो तोरा तो कहली सुन ना तो भगा दिली कहबे तो फेर जबरदस्ती अथी कर ए अरे अरे सुन रे बता छोड़ दऽ हमर नहि छै अरे नहीं सुन ना तू भैंस के लए जा हमर नहि अरे सुन ना की रौ तोहर रे नहि छियै हमर भैंस लए ना जा है जो आता होता चल छाहर में मार नीक से मारबो छाहर हमर नहि छै भैंस लए ना जा बुझलियै भैंस तोहर नहि छै हमरे गलती भेलै बहुत अहूँके देलियै तखनी हम अरे ने एके सटका देलियो ओहिसँ नहि कुछो हेतै जमात जहन छै आब तऽ हमहूँ ने हँ गे हँ चिन्है छी हँ इएह लए कऽ भागल हम हम। नहि छियै हमर भैंस अकरे संग भागल जो अच्छा ठीके छै ई तू जे छौड़ीके भाजन छली तोहर की नाम है छियो हमर नाम राम खेलन छी के जे सही नाम छियै हँ तऽ तू एकरा कतऽ लए गेली 2 लाख टका छलै हम नहि लए गेल रहियै ले गेल लए गेल छलै बाप के बोलाबही तू 10 लाख नहि चिन्हल हम कहियै नहि लए गेल रहियै बिहार लए के भागल हमरा बाप कहै के हिम्मत ए नहि कतऽ घुमा ने ए कतऽ घुमा हट ने गे चोट लगतौ तोर देखी हम नहि भागल रहियै ए कतऽ लाना पदान हम बदलल नहि गेल छी ये उठ ना बैठ तू रे कना का तू हमरा हम नहि यहाँ भागल रहियै धनी कमल ना बाबू पैसा हमरा उ ले आयल छै ने पैसा हमरा ठकि कऽ ककरो तोरा से बियाह करबे नहि करलक नहि लए के भागलियै हम। ई गामे गामे अखन जे उड़ाबा उड़ियाइ छै फल्ला के चिल्ला लए फेर के भागि गोरे गेलै लाग चलल, मुँह चिल्ला के ढकला फल्ला नहि लए के भागि गेलै तू बाबू हमरा देखी गो। ऐ कता घूम ऐ कता घूम ने हट जो गे ऐ कता घूम हर कहियो कान पकड़ तू कर रहा अरे चा हल्ला कथी ले हट जो हल्ला कथी ले करै छी ओतऽ खड़ा हो ने अगर आब नहि चारिटा छौड़ा के आब नहि बजे गो बाबू गो चारिटा छोड़ा के मार हमर बाप असगरे मारि देतौ खेला खेलिए ना पहलवान रहिए ने तऽ मारि देन तू हँ आब नहि गो गोर नहीं नहीं भेल सब लड़की के जिंदगी बर्बाद कर दे पूरे छै काका हमर भिने बर्बाद अथी कथी लए गेल घर के रहियै? इज्जत भिने बर्बाद ए, हौसली तौसली सब हँ मैं के हौसली रहे हाँ सेहो ले आ भागियो के रहे और ले गेलही तऽ ले गेली हमर बहू के बगल सूत रे तू कोना के खा गेलही से न कह ओहो लागल छौ हँ और की लागल छी और भाभी के सिखी खा देबौ ठा नहि रह बज सही बात है, बज अगो हम नहि गो तऽ के गो अगो बे गो एगो के नहीं गो बाबू ई हम झूठ नहीं बोलै छियै खाय देबै ना खाइ जाइ ए, जंगल में के देखते मार के सुता दे हाँ मार दही दोसर से 4 लाख 20 लाख लोग के लड़की के घर के इज्जत बर्बाद करना ओ गे देखी सुनी ई कानै छी हट जा देख तोरो चोट लगतो या के आधा रोटी पकै छै गो बाप गो गो भए गेलै गो आ नहीं या ने तऽ हमरा दिशा की ससुराल आबै छी कतऽ या ने नहि, गो। अरे में नीक हेतै नहि गो ओतऽ या ने नहि छोड़ गो हमे ठेक जेतै रे देखी गो बाबू देखी ना नहि गो गो बाप गो तोरो भाग ने तू। गो बाप सुनै छी नहि गो ककर बेटा छी जा ने छोड़ ने रामचंद्रा गो कहाँ छौ रामचंद्र क्या गेलियै गाम मे हेतै गो तो छोड़ पर ही गाम में हेतौ छोड़ न दही। रह दे गो। रोज देखै छै अगल बगल कहे। जा गाना दे हम कथी छोड़ छोड़ बाड़ी बाप के बोला तब छोड़बा न त चार टा छोड़ा त लाइब के ढोकबा के गो बाप मारे गो बाप। गए तू ओकरा से कमजोर छी हमरा दै छोड़ै छै नहि। एक धल देबही त जीते हूँ। एक हाथ तू पुरन छै तऽ उमर के ले हम छोड़ दे जो जा गो बाप। चल नहि छोड़ै। हमरा ले कहै छौ त तू सुनै नै किए छी? हे उठ, खड़ पकड़ के उठा, बांस पकड़ के उठा, लाठी पकड़। हमरा लुकाय आबै छै। देखी हाँ बहुत बढ़िया तोरा के लुचा लफंगा दुनिया में कुछो करे छी। दसमा एकटा गिनल चुनल लोग बाय उखाड़ि देलकै। हैं? बाय उखाड़ि देलकै तू गेलही कथी लए? अखनी हम पकड़ल दै छियै। आरा जकाँ तू बाय किया उखाड़े? एगो नहि उखाड़ै छियै एगो। तो हैं? कह तऽ कथी केलही ओते टका जे हमर घरमे सनुक मे अखन अधे सनुक टका छै आ टका भेलै की? एगो सोना के दारू पी गेलै। अरे दारू जे तू पीलही नीक नीक घरमे धनिक धनिक घरमे हाथ बाबू फसबै। एकटा उ मौगी कान रखने काम करे बकरी चराय लाल रहे तऽ कहैत रहे कि सबके घर के लड़की के अहिना करै छै, फुसला के लए कऽ पैसा ठकि लै छै आ छोड़ि दै छै। सही बात छियै। तै खातिर एकरा हम नहि तीनिया दाम लेलै गो आगा। तीनटा कन्हिया नहि होइ छै, कन्हिया नहि होइ छै। अरे राम खेलन रे। आगो बाप मजा गो। रह न कहै छै। चिन्है छी तू ओकरा? कथी लए मारै छै? चिन्हली हे? रह न, कथी लए मारै? चिन्हली तू? रह न, रह। कत हो न तू? हे तोरे की मेहरबानी गेल छलै 10 दिन से घर में नहि। किया के उ? रह न कहै छियौ। हमरे छोड़ा छियै, हमरे छोड़ा छियै। तोहर छोड़ा छौ तऽ राजा छियै। की भेलै? कोनो डकैती भेलै? रे रे सुन रे। पकड़ ओकरा, छोड़ पारही। ए बाबू तो अरे रे, सुन रे, सुन रे। एना घुरबिही तू? कथी भेलै? ई तऽ 10 दिन से कहलकै हमर दोस्त के बियाह छियै। पूछही ने तू की की केलही? भेलो रे? तू एहिना दोस्तक घर पर नहि छी रे? नहि गो। एहि गाममे दोस्त लगेने छी? नहि एना चल, गो, नहि एना गो। चल। की भेलै से? की भेल? की पूछही भेल? ने ओकरे सँ। जे तोरे भैंस ई खेलको बाड़ी में गो। हे भैंस तैंस नहि चरबै छै बोलो। भैंस वाला बात नहि छियै। 10 दिन से दोसर घर पर छै। पियज ककर न भैंस खा गेलै, कहै तोरे भैंस खेलको गो। नहि, झूठ बाजै छौ ई, की झूठ भेलै बाजै से? छौ। भेलै की से? की कह। भेलै से कही ने। हमरा लेखी भागल छल, हम जते घर से पैसा आर एके तऽ तू ही छी ने गे? हां, तू चिन्हबे ने करतै, तू ओकरा बच्चा में पड़ल छी। आ एकरे बाप ई छियै। ओकरे बाप छौ उ। दुनू बाप के सटा दिए हँ, एखन। हे, कथी ओ तोही छी देखली गे? हमरा कहियो से तऽ देख, ई पढ़ल लिखल लोग छै, कनि इंसान लोग फोटो के देखा देबो कि नहि? प्रतिष्ठित के प्रतिष्ठित की के देखा बेटा छै, देबही? बुझलह? लेकिन हाँ तऽ इएह छलै से कह। नहि गो। हमरा हमर फोटो ओकरा मोबाइलो में छै। ओ हैप्पी न्यू ए सीता लहर कहै छै, की कहै छै से? हाँ। देखा दही तऽ। हाँ, ओहिमे छै, ओकरा मोबाइल। मोबाइल में छै। निकाल मोबाइल, निकाल। नहि गो। मोबाइल निकाल ने तू। ए, ई अपने घर पर है 2 दिन ही छोड़ी। की? ओहिठिना जे कहलकै लए कऽ भागि गेलै सब सामान एकर, तऽ ई मरै छलै फाँसि लग गेलै, एकरा लए कऽ हमही एलियै कनि घर। हटि जाओ, औरी पकड़ दिया। रह न, रह न, पूछऽ दे न हकीकत। रह ने एक बेर। रह न हकीकत। एगो डाकू के घर में ये संपत्ति राखि देते तऽ कत सुरक्षा रहते? बिलाय लए ये सुखे राखि देते, बर्दाश्त करते? तऽ तू ही रही। एक बाबूद लए कऽ भागते या एक बाबूद ओकरा तना तऽ देते। हम तऽ बाजार जाइत रहियै तब ओकरा देखलियै मरैत, तऽ ओकरा लए कऽ एलियै छोड़ घर। देना चाहिए ने, बैठना से कदम भए जेतै। मतलब तू ही रही? हाँ। तऽ तोही कथी रही? तोही कथी रही? तोही कथी रही? अले अले लाठी ले। लाठी ले ने, ओहि लऽ कऽ हम क्या लेलियौ, मारै छी कि नहि? प्रतिष्ठा तू हरण करी रे। प्रतिष्ठा हरण करी जे न सुन तऽ। एकटा गिनल चुनल आदमी तहूँ आ एकटा हम। काम जे करै छी से कथी लए करै छी? हम केन गेलियै केठिना पकड़ा जेबै गो। कथी लए करै छी? उ 2 दिन से अपने घर में रे, तू तू कहली दोस्त के बियाह छै ततऽ जाइ छी, हमरा सामान तामान लाबऽ पड़तै कुनौली से। अखनी गप छै, छोड़ देना ना ओकर दशा नहि छै। मरि जेती, खूनी के लगतै? एकोटा दोस्त नहि छै गो। एना घूम, एना घूम, एना घूम ने। छोड़ दियौ ने, अपना से मारै छियै। है तेरी के की छोड़े देबही रामचंद्र? अपना से मारै छियै रौ। यौ वाला बात तू नहि ला। आब हमरा सामने में तू मारबह से हेतै? नहि तऽ एहन काम केलही कथी क्या लए? तोरा मारलौ? तोरो गलती छै ने एहन काम केलही कथी लए ना छोड़ी लाइन मारे चले गो छौड़ी लाइन मारै छलै ओकर संपत्ति लए कऽ भागना नहि चाही तोरा हमरा ने कहना चाही जे बियाहे करऽ पड़तै तऽ किया ने देबै रामदेव दोकान के रहे मुल्कक पैसा के कहलिए सफरिया जेते भागि जेबै तऽ सब सठिए ई दारू वाला रामदेवा हाँ यौ ए ओकरे मतलब- देलिए 8 दिन से 10 12 टा छौड़ा के दारू बियर पीबै छियै खीबै छियै। मतलब तोरा दोस्त दोस्त के बियाह नहि अखनी तऽ हमरा लग मोबाइलो तोबाइलो नहि छै सब बेच सब- लेलियै सब बेच लेलियै। हाँ गो कुछो नहि छै ककरो धनो गेलै धर्मो गेलै हैं? तू हमरो नाम हँसेली यौ बा, हैं? हम कान गेलियै तऽ हम चलि अभी हमरो नाम हँसेली तू हैं? अखनी तोरा मुँह बंद कर कनी आउ की यौ यौ की कहै छी यौ ने कहै छी हाँ मुँह बंद कर चुप ने। तऽ की करबै अहूँ एकटा अरे। प्रतिष्ठित व्यक्ति छियै सुनू ने कहै छी हाँ प्रतिष्ठित व्यक्ति नाम छी नहि रहऽ देलकै दसमा के आब मिशना करबै बना की देलकै। आ इहो लोग जे छै से आब तऽ जे जना रहै से हेरे तऽ भइए तोरो गेलै। चिन्है छियौ हम हमरो खब लोग दस ए कका हेतै चुप रहो, चुप रहो, मुँह मुँह के ताकै मुँह कह तऽ ककरा सन घुरि के की करै दोसर दिशा नहि भेटल आ कने अहूँ समझाउ कने अपना हाँ गो अपनो गो अहूँके मतलब है की कहै छी हमरा कहैके मतलब ई भेलै जब चारि गोरे बुझिए गेलै कहै छी की जे सम्पत्ति जाइके रहै चलिए गेलै हँ तऽ बियाह करै हम ताहिमे कहाँ पाछू हटै छी बियाह करै लेकिन ने ले ने दे ने हे, केना केना करै छी चश्मा लगेने छी कपाल पर लगेने छी चश्मा लगेने चश्मा छबे कल जा अहाँके धिया पुता हमरो ने हमहूँ एक थप्पड़ मारि छी। सकै मारि सकै छै अहाँ तऽ चारि थप्पड़ मारितियै तऽ ठीक गलती केना छै ने बाबू हैं? आठ दिन से एहन गलती नहि करबै गो। फेर करबी ना हैं? बियाहो नहि करबै गो कते की कहैया की कहैया एकटा दुइटा छै एकटा दुइटा से करबै आब कहैया सादा टा छोड़ी से लव करै छै तऽ कते से बियाह करबै गो बा? पकड़ायल नहि ने कतौ नहि गो जे पकड़े लो सएह नीक नहि हेतै गो बाप हुचकै छै हुचकै छै छोड़ि दियौ आगूमे दौड़ रहियै मुँह से बड्ड मारलियै देलियै ने खड़खड़ा धन दे दिकऽ लाठी टूटि गेलै आधा भरि बीतै थिन से बाबू जय श्री राम। जो ने तऽ बगलमे बैठ हमे तऽ ठीक कहलू की प्रतिष्ठा इज्जत के तऽ सवाल से तऽ भइए गेलै आ उ जे छै से कोन दुनिया कोन भए गेलै बियाह जे छै हँ, ओ गमछा झाड़े वाला काम नहि करू हम फेर बदलल नहि हम गेलियै से नहि कहलहुँ हँ। बाप हट, बात करै छै तऽ हुचकै सुनू ने कहै छी नहि तोड़े दे। बियाह जे छै हँ कराइए दू तऽ हम कहाँ आब जे कहै जेना छै छियै आब जे सम्पत्ति लोगो जाइके नहि बुझना चाही 2 लाख टका जे छै हँ। 2 लाख टका रहै ने 2 लाख टका रहै बियाह करतियै तऽ 5-7 लाख खर्चा हेतियै हँ, हेतै ताहि ने। दुआरे बुझबै जे एहिना हमहूँ कभी बट देलकै बट देलकै आ दहेज की लेबै दहेजके तऽ ओहिनाते खिलाफ छियै हम हँ ओहो दू हम टाका अहाँ हमरा हाथे लेन देन नहि केलियै है ककरो नहि केलियै ककरो से नहि तक हम करबै नहि करबो ओकरा से बियाह हम धोखेबाज ओ करतै आ ओ नहि करतै ओकर बाप करतै अहाँ स्थिर है ओकरा बाप से कोन जरूरी छै उ नहि केना- ओकरे से वएह तऽ कहलहुँ तऽ ओ जे छै से जोगाड़ लगाउ हँ आ लगन पाती तऽ हम नहि जहिना करबै, तहिना छै आ अपन फेर मुँह लगल रखनिये तोरा हम ससुर हेतौ हँ तऽ ओ जे छै से भाँजि के जे छै से दिन तीन तक दिन देख लियौ आइ ओकरा जे देखियौ छै से जो जे मन से कर कराइए देती तऽ नीक रहै। बुझलियै ठीके छै ओ अपना के पछाड़ियो चलतै नहि आब करबै की हँ, करऽ जे जाना सब छलै से तऽ भइए गेलै माने झाँपि तोपि कऽ राखै वाला बात छियै ओपे ने भए जायत सारा संसार मे रामचंद्र दसमा समय बहुत। गिनल आ चुनल तब जाके ओहिठिना यदि गड़बड़ पढ़लो हेतै लिखलो दुनू ठीके हे छै। खो जोड़ा मे ओकरो खुश रहतै हँ। अपनो को खुश रहबै नहि तऽ हम ई कहै छी जे एहन लोक करैया ने हँ। तऽ मिलानी अपन जाय तऽ भाय तऽ लए कऽ काम कर ने भए जेतै टेंशन भेल ठीक है टेंशन नहि लिअ कहिया अहाँ आबै छियै हमरा घर पर परसू परसू भोरमे आयब परसू अहाँके सटा छी नहि छोड़ि देलियै ओ सब काम आब वएह करिते छियै। कहलहुँ आ नहि टका बेसी कमबै छलियै ओहिमे हँ तऽ कमबै छलियै छोड़ि देलियै धीरनमा नहि के सकै छियै यार धीरनमा के दए देलियै सब कुछो सकै नहि छियै ओकरे घर रहू ने गमछा ओकरे नहि दए झाड़ू देलियै सब किछो रंग तंग पड़तै तब झाड़बै तऽ नहि नीक हँ लगतै। एते समय मे हेतै भाग छै आँय? जे हेतै हेतै ने हेतै भेले छै। कथी लए ओनो ओके नहि होना नहि होना जे चाही। प्रतिष्ठा वाला सवाल जे ना देखा सुनी क्या कर हेतै। क्या लेबै देबै जाइए हम झोरा उठा बादाम बाप छियै कि शैतान छियै कसाइ छियै एहन बात तऽ मरि जैतियै, झंझट हटि जैतियै। एक रति जहियासँ ओहि छोड़ीके साथमे एना ओना भए गेलै ताहि दिनसँ काम धरा देने छै काम। एकटा एक रति नजरिसँ एना ओना नहि जाय दै छै। कोनो भी हालतमे छोड़ीसँ हम बियाह नहि करबै। वएह छोड़ीसँ बियाह करै लए जेतै। कथी छियै दुनियामे लोग नहि छै? हँ, नांगर हेतै, लुल्हा हेतै, कनही हेतै, एना हेतै, एक भगी बौक बतासँ कए लेबै, ओकरासँ नहि करबै। ओकर बाप एहन एहन जुआल जुआल सटका हमरा देलकै आ ओकरासँ हम बियाह करबै? कहै छै की जे एकोटा अङ्गनामे काम करैके नाम नहि लै छै। हमरा भरोसा राखने रहै छै, हमरा भरोसा छोड़ि देबै, चलि जाइत रहबै। हम दारू तारू पिए लए मन आइ काल्हि दारू नहि पीलियै ओहिना दुबरा गेल छी। अपना छोड़ा बनल चलि जाइ छै, दिने दिने छोड़ा बनल चलि जाइ छै। एकटा देहमे पास नहि लगऽ दै छै। कथी ले बेबा करै छी? लव लोकार आ बूढ़ बोका। रे कथी ले बेबा करै छी? नहि तऽ कहतै ई हमरे भरोसे छै। तऽ के करतै? हम करैया? दहिना धिया पर कोइ झाड़ि देतौ। गेल लिए चौक पर। कथी ले गेलै? ओहिना बोआल फुरै छी चौक पर। चाय ताय पी के एलियै यऽ। साबुन नहि रहै, कने खाद नहि रहै बाड़ीमे दै लए। खाद लागलै जल्दी टंगा ले आ की कहै छै जे भिंडीमे के से खाद छीट दियै, पानि तानि पटा दियै। उखाड़िए के गाछ के फेंक देबो हम, पटा दै छी। काल्हि काल्हि खिनका कलका टाइम देने रहियै। ककरा टाइम देने रहियै? ककरा टाइम देने रहियै? ककरा टाइम देने रहियै? तोरा चलते टाइम देने रहियै। तू तऽ की केलही से तऽ हम बुझै छियै। चाय टोलमे की केलियो? पगड़ी खसा देलियो बेटो वाला के इजा है। आब पगड़ी है? आब कोन पगड़ी है छै रे? बेटा छै, बेटा साँझ हार मुतै छी। कथी छियै ओ? बेटा के वाला के इज्जत नहि छै। इज्जत नहि छै। बेटी वाला के इज्जत है, बेटा वाला के इज्जत नहि छै। बेटा चलि जाइ छै तऽ नहि कोनो बात छै, बेटी लोक के जाइ छै से घर मे राखै छै। प्रतिष्ठा तऽ तू छीटा मे लए कऽ बेच देलही गाम गाम। प्रतिष्ठा करै छै गाम एकरे गाम छीटा प्रतिष्ठा मे लए छै। कऽ बेच गेलही 5 टका भरी आओर रहलो बेच। नहि तऽ बाबू ले कहत बियाहे करबै तऽ एकटा आठटा छै हमरा लग, 5टा 7टा से हम लव करै छी। फेर तऽ बजते हाँ? छी। केकरा केकरा से बियाह करबै? फैक्ट्री खोलबै फेर हम? तऽ बजते छी। हाँ? तो हाँ हम बियाह नहि करबो। कथी लए नहि करी? हम कहि देलियौ, कहि देलियौ। काल्हि नहि गेलियै कहीं? नहि तऽ जाके तो कए लिअ। फोन करैत करैत तखन तऽ फोन नहि उठबऽ लगलियै ओकर। कहीं ने चलि आबै। ओकरा तऽ बला छै बेटी। बला छै? हाँ, बेटी बला छै। बेटी बला छै? अपन बेटी के सैदले ने जाइ छै, एहि लोक के बेटी कहै बला छै। छै? ए बेटी बला होइ छै? बला छै? चौक चौराहा जटना कतौ 50टा बेटी छै, बाप माय के बला होइ छै? बला चुपचाप नहि। अपन बियाह हम बियाह नहि करबो से हम कहि दै छियौ पहिले। तऽ नहि करबो तऽ ओकर संपत्ति लए कऽ भागली करी? कोन संपत्ति के देखलक? 2 लाख टका, 2 लाख टका या आ कहै छौ हमरा से मुँह नहि लगा से हम कहि दै छियौ। की करबी? मारि देबी? ए कहै छौ बाबू हे मारि। मुँह नहि लगा हम कहै छियौ। मुँह नहि नजर वाला बात टांग लगेबो। मुँह नहि लगेबो तो टांग लगेबो हैं? बेसी बुझऽ लगली। रोदा में एल छै, दिमाग नहि खराब कर डगा। चाय पी गेल छी ताहिमे दिमाग खराब छै? एहिठाम बादाम झाड़ै छै, हमरा दिमाग नहि खराब छै? बगैर बियाह करै छै, बियाह करै छै। बगैर गार ए सदना एके रंग सामराज रहता, बूढ़ कान रहता में तब की कोन छै? नशा करबै? अनिया, ई कान में की छै? ई की छै? लड़की छी? लड़की नहि छै, छोड़ा लफुआ सब छी। नहि छै। लफुआ। एखन छोड़ा ई सब हाथ में कड़ा ई कथी छै? टांग में करे ना हाथ में कड़ा छोड़ी छी। नया स्टाइल छी। नया स्टाइल लफुआ बने छी। जकरे रहै छै सएह ने पिनै छै। दोसर गोला के धिया पुता नहि ड्रग्स खेबी, अफीम पीबी, चरस पीबी, नहि, नहि, कान में पी लियौ। लगेबी, नहि, नहि, पी लियौ। झुलफी बढ़ेबी। पिए लए शुरू कए देबो तब कहिए। अखनी नहि ने पी लियौ कहियो। शुरू तऽ क्या देली, आब की क्या करबी? देलियौ, क्या देलियौ करै छी। आब की करबी? जे केलियै से केलियै, आब बियाह नहि करबो हम। बियाह नहि करबी? नहि करबो। करतो तऽ तोहर बाप। तऽ जाके तू क्या ले। फेर देखी, तमीज से बात कर। जाके क्या ले तू। तमीज से बात मुँह मुँह कर। करै छी ने बियाह करै ला, जो क्या लिया। रामचंद्र बियाह करै छै, बियाह करै छै। कोना छ हो? हाँ हाँ हाँ, आब आब। याब याब की याब याब की कहना रह ओहि दिन तू? हे नहि जा भेलै हो, बादाम तादाम अब जंगबै ले छलै, की कहबै। या बैठ। की भेल ओहि दिन? नहि जा भेलै, देखो बादाम तादाम रहै। बैठे ला हम नहि एलियै हँ। तऽ की भेल? तऽ जान हैया बैठल नहि छै तऽ जान हैया। बिसरि गेल हम ओहि दिन का। बिसरि गेल छै? यहाँ के घर छियै, हमर बाप के घर छी। चिन्ह ला तू। जो न। चीन्ह ले तू चीन्ह ले जा रे माहौल दे दिया ते बिक दे दिया खा के मर जेतै बेटी के ला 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 दै छ कहै छ बाबू हमरा तू नहि रोक ला दै छ बादाम टका हमरा नहि रोक ओहि दिन के माइक छै हमरा संसार में सब के छै बेटी छै पुतहु छै बहिन छै ठीक है ई कतऽ से संघत में पड़ के लफवा तोरा बेटी नहि बेटी नहि छै लोक के हे रे हम गप करते छी त तू तू तब तेरी में तू कर तू नहि मार हमरा हम गप करते छी त तू अपन काम कर समाज में बिसरि गेल हँ मुंगरा से दे तोड़ देबो बेसी हमरा लचार फर कर दी बदल गेल छै। एकरे तमीज से बात कर तमीज तमीज लायक आदमी छै ई। तमीज लगबे है छै बियाह करबी छोड़ी के बियाह करबी केना हाँ? बियाह करबी 5 लाख टका लगतो पल्सर गाड़ी लगतो देखने छी 5 भर सोना लगतो ओला फ्री में बियाह आवे छै जहिया के छोड़ै छै पल्सर ततनु वकात छै नहीं छै त तोरा ओहिमे तेल पेट्रोल देबी I do not like I do not like जब हम पूर्णा पढ़ल लिखल छै पूर्णा- इंग्लिश में गप करल पूछे कोई ना कहाँ बे कानू बोबे कना मड़ा ए बोबे कना मड़ा अपना जहना गुठी हमरा फुलेली मारबो ओकरी गुठी फुला देबो घर पैल छै रे पैसा छौ त बात कर नहीं छौ त खा दो हमरा के धिया पुता से कहत एना सदकी चलते झाड़ देबै हम संस्कार नाम के चीज ओकरा कोन संस्कार छै हमरा आखिरी धरि जते बर्दाश्त केने छै ने बर्दाश्त यदि करब। हमरा मना रहती तऽ ना तऽ जब कहत तक जीते तब तक बर्दाश्त करब ढोकेबै एखन जेल मे ढोका सकै छियै हम ठीके कहै छौ जेल मे जेल में हाँ हाँ क्या गोड़ा के ढोकेली क्या गोड़ा के के ढोकेली गलती केने हाँ क्या गोड़ा तोरा केने छी गलती? मुंह नहि लगा क्या केना मुंह छी नहि लगाना ओतऽ डेंगा हमे क्या केने छी गलती हे यौ हमे की कहै छी आब समझिए बियाह करते बियाह छिटा दे चारू भर काम करैया खूब लेकिन हमरा ठीके पसंद यऽ नहि कोनो बात की काम करतै तोरे पसंद से पसंद छै तोरे पसंद से पसंद तू काम करे ने चुपचाप बैठल रह हल कते यऽ चाय पान पी ले चाय पी ले सुपारी तुपारी खा ले तू कएटा बोर्डिंग स्कूल के छोड़ि कऽ आ सरकारी स्कूल में भरना भए 3 बोरा पढ़ना छै 3 बोरा केना के जाके देखी ने घर में 3 टा बोरा में मुंह बांध के राखना छै सएह बात छै गेल। कान में नहि देखै छियै अगर तैयो हमरा ए छिटा छै बदाम छोड़ियौ ने एखन जमान जहान छै रंग तोड़े ने दियौ चार बार बाहर दे ओकर बाप बाहर ले देखी कर देखी चारू तऽ हम पुछलहुँ की केना भेलै गप सब नहीं हेतै गप सप नहीं हेतै जे कहलियो मंजूर छौ तऽ बात कर कहै तू तोरा बगल लगना तऽ मुँह मुँह करै छै लोग दै लए 5 लाख 5 लाख पल्सर गाड़ी 3 भरि सोना एकटा बात हम पुछलियै बाप रामचंद्र छियै ओ देखने छ टका 5 लाख दिन राति ओते हगै छै 3-3 भरि सोना हगै छै हमर तऽ बाप घरमे राखल रहौ ओकरा डरा तो कथी ने ओकर सोना तने लए कऽ भागली हमे भागलियै तऽ अहाँ भागली हमो भागलियै तऽ हमे भागलियै तऽ हम ना जानबै तू चुपचाप बैठल न रह की करबी मारि करबी ओकरा घूट फुला अखनी देबै। यदि 10 लाख टका के बीगो दए दो ने करनी मुदा ठोकि कऽ जब से एहि जेल से सेंटर जेल जेबी ने सेंटर अपना तऽ जेबे जेबे ए, करबी उ जेल तेल का थाना ताना का हमरा धमकी नहीं देखा अपना जेबी हमरा संगे चिन्है छै लोग तोरा ए तू तऽ राष्ट्रपति छी कतऽ नहीं पहुँच छै राष्ट्रपति। अग्नि चुटकी बजा देबै तऽ उड़ जेते है ई बोला दिया अग्नि छोड़ा सबके मोबाइल लाता बाप रे। हमार मोबाइल तऽ सेट छोड़ा तू सबके अपने ला बोलबी। रखनी फोन हम क्या दै छियै बुढ़वा के मारे ला बोल छोड़ा भी सके बोलेबी गोलरी बोल लेते है बुढ़वा के मारे ला छोड़ा सके बोलेबी कहलक बुझबा के ठीक भेल खाड़ा काम कर काम कर काम कर ठीक हाँ तऽ भेल भेलै की केना की कहिया जा जेतै काल्हि नहि जा भेलै हाँ। आब एहि चलि एलियै तऽ नहि कोनो बात कहलियै ओहो देबै एकेटा बेटी छै ने होटल नहि लेन देन वाला गप 5 लाख टको ठोकबै लेन देन वाला बाते ने करू 5टा बेटी जे से हमरा आग पोछ करै छै एकटा बेटी पर जाइ बियाह करै लए हाँ बुझबे ने करै जे उ सब बुझबे ने करै छै नहि लगेबै गुदाने नहि यऽ अहाँके हम की करबै यौ ई कतऽ ई अपनेमे छी कि दोसर समुदाय समुदाय ए अहूँ जे बजै छियै ने बुझा पर जे टटियालिए छी अहूँ लेकिन नहि सएह बुझलहुँ हमरा लेल ओहो प्रॉफिटे छै अपना हाथ हाथके बजै छै ने, हाथी करै मानऽ पड़त लेकिन ई बात जे बजलियै समझी हाँ। बाबू। बनि गेलियै भए गेलै हौसी मजा देखा दिया देखा दिया नहि धिया बुझै पुता। जे संगते भागल छै गजपिया भंगपिया संगे आब छुटि देखा दिया की बाबू, छोड़ी की जे देखै? पढ़ल देखा दिया समझा लेते की देखै देखा दिया ठीक है काम कर बादाम झाड़ देखा दिया अखनी से कह ना एकरा एकरा सब सब हौसिए एकरा हम नहीं अखनी गाड़ चिन्हल में दे आएबै हम एकरा सत्संग का कहियो गाओ कराय तऽ मुरै की मुरैये जगह बैठल ले रह देखै के छ हँ आँय देखै के छ चल तऽ छोड़ दे छियौ अखनी हाँ। बाप छै न तऽ अखनिये तोरा हम एक्का की मुंगरा करबै? लगल नहि दिए हम छोड़ दे छियौ। पंडित नहि करबै केना छै से ओते उगतायल छै कथी लए अहाँ आ बात नहि बुझै छै बात अगाड़ी बढ़ि गेलै हँ हेतै ने नहि हेतै जेठ मे तऽ आषाढ़े मे हेतै आ नहि बुझै छै की हेतै? अगिला बैसाख मे अगिला बैसाख मे ना, चुप ला, हम गप करै छी, उगता हल छै अखनी भागल जाइ छै भागि गेलै आधा निकलि गेलै ओ जे जाओ ने, कहै बंद छै, करा बाप बुझा पड़तै ने। बंद के राखिया हम भागल जाइ छियै पर जे नहि भेटै छौ। जा रहल छै दोसर लड़का तेसर नहि भेटै छौ औकात नहि छौ बियाह करे के नहि छै नहि छै जो ने भीख मांगि के बियाह करिया बाली ताली खर्रा न साफ करल आबै छै सबटा ए, बियाह करबी हले पकड़ है पकड़ तेरी ना। का हमरा भूता हेतै उ पकड़ न अच्छा छोड़ पकड़ एतऽ या डंगा ये बेरी न भेल देखी देखी बाबू कहै छौ कहै छौ ओकरा हम देखले देखै छौ ओकरा हम वो तोरा देखली तोरा देखली ठीक करै छी। अग्नि देखली वहे ना से भी कम वहे देखली अग्नि धागल के धैले मुंगरा ब्लड प्रेशर जे खसते मरि जेतै खूनी लागि जेतै। बड़ी समस्या ओतै से हम सीडीओ ऑफिस पर दस्तखत कए कऽ बाहर आयल संजू जी बाबू धए दै छै कतौ कुछो हेतै तऽ अहीं या कहि दै मे रहिए जेतै उठतै नहि ओ नहि चलै कमती मे अथी कर न बर्दाश्त कर न सब कुछ कए कऽ बाहर आयल आब तुरते के तुरते कभी नहि तऽ कनि मनबै मे बेसी जोर से लागि गेल है दुई दुई महीना नहि यदो महीना ने बात तऽ बुझियौ ने अहाँ हमर है, बात की नहि बुझबै यौ? घर के बात छियै ई कथी छै घर के बात बुझलियै तऽ अहाँ हम मिलले छियै तऽ से नहि वो हम दै छियै तोड़ि देबै ये हम साथ जोर से काम करै छै लेकिन जना चल छोड़ न चल कोदारि जे धरा दै छै ने हँ, आड़ि ताड़ि के जे पारै लए तऽ ओ आड़िए के झटकि दै छै नहि तऽ गोटे बेर हमहूँ लए जेबै ने काम करबै लए धार न छियै डोरामे जेबै ने माछ माउस चलै छै बिहार चलै छै माछ माउस चलै छै हमरो के खाइ छियै हमरो के दूधाधारी वैष्णव छियै दुनू बाबू है है। हे की कहत राति दिन माछ काल्हि होल 2 किलो खत्म हो गेला अभी भेलै केना गप मतलब लगते एकरा कनि मनबै मे एकरा छौड़ा से कान भरि देना छै कान भरि बात तऽ बढ़ि गेल छै हँ रन तू काम कर न रे ओना घर कतऽ लेने जाइ छी घर नहि लेने जे सजमनि तरुआ खाइ लए हँ। कहलू केना छै तऽ गड़बड़ छै नहि बुझै छियै आब खोलि कऽ कह से बात जे ओ बुझै तब ने अहाँके बुझा आब ओकरा जे छै से आब कुछो नहि लगतै आब चटान लगतै ओकरा बात अहाँ बुझू मरिते ओ की मरिते बुझतै ओकरा धिया पुता लोग हम उपकरि कऽ एलू है बुझि गेलियै बात कथी गड़बड़ छै बाबू बात ओतऽ चलि कते दिना रहै गेल ओकरा छै। कते दिना रहै बेसी दिना कहाँ रहलियै कते दिना रहै एक दू महीना रहलियै एक दू देखी देखी तऽ कहै छौ कम भेलै एक दू महीना एक दू महीना एक दू महीना मे की होइ छै मुंगरा छीन लिअ ने तऽ हो न हो एक दू महीना मे की होइ छै एक दू महीना एक दू महीना बहुत बात है प्रतिष्ठा ख्याल नहि छै एक दू हमरा के कनि बुझै वाला छियै तऽ मिला नहि राखले तनिया बुझै काम केने- तोरा से बेसी बुझै छै हमर बाप एहन काम केने अच्छा बैठू चाह बनबै छै कनि अरे चाह बना नहि बनतै चाह नहि बैठ वएह बनेतै नहि बैठ छोड़ दे नहि बनतै छोड़ि दू आबै छै कने काल चलू चौके पर चौके हेतै। नहि तऽ बेचते सब तोड़ि देतै हम तऽ बाप सब भेंट करा देबै कुमासमे जनमल छै तऽ तहिना हमरा लग कुमासमे बड़ पछताइ छै नहि पानि पिए लै छै नहि खाना खा लै छै कोन दुख हम कपार पर लए लेलियै था नहि छै पानिओ कते ने कते लगै छै हमरा महकै नहि खाय लए नीक लगै छै नहि पानि पिए लए नीक लगै छै तू रुक ने कथी लए हड़बड़ाइ छी कोन चापि कऽ मारि दौ कखनी हेतै बाबू हमरा तऽ केना ने केना मन छै कखनी हेतै जे ई जपाल कतऽसँ चलि एलै से हमरा था नहि छै तोरो इएह हड़बड़ीमे रो आबैके मौके पेंट्री मारै छी तू रे फूल चढ़ी जिया गे एगो बा एगो बड गर्मी छै एगो लहा लोट छी दे गे हँ एक लोटा पानि दिया हैया ले लए दो एखन पहाड़ ओना उठा कऽ गो की भेलो की कहलको बाबू हेतौ की बाबू की कहलको गेली तऽ टेंशन होइ छै कह ने तब ने गे कनि पानि न पिए न दे हमरा मन मे ने खुलदुली होइ सब छै चीज मे उगता ले चली आँय सब चीज मे उगता ले ए रौद बसादा लोग घर घर सुतल छै आ हमे गामे गामे रन बन तोड़ै छियै। ओकर बाप की कहलको रामखेलना? ओकर बाप? हाँ बाप कत एक शब्द नहि बजऽ दै छै। रामखेलना पिटना लाला मुंगरा लाला दौड़ै छै बाप। रामखेलनो के जपाल भए गेलै। की कहबो आब तोरा, हमरा आब भेट जेतै तऽ देखा दैतियै। गरम छै कि अथी छै? भगवान कहै छलियै भी देख कोनो भाँजसँ पार उतरि ने पकड़ पानि पकड़ बीचे ठिना एना कऽ ढेंग जकाँ पड़ल रहै छै। तऽ गरम लगै छै तऽ कतऽ घरमे रहबै? गरम पंखो बिगड़ि गेल छै। कोन तपस्या केने छलहुँ ओहि युगमे भगवान? आब जे मन जरै छौ ने फुलचोभी कलमे डूबि कऽ मरि जेबौ। की कहलको बियाह करतै कि नहि करतै? नदी नाल पोखरि झाँखरि तऽ सुखिए गेलै। नहि करतै निवेदन देबै। कथी लए कऽ? कथी लए कऽ निवेदन देबही तू? कथी लए कऽ दै छै? कोन प्रमाण छै? छै नहि तऽ प्रमाण देखने छी? ओ एखन पहाड़के नहि बुझै छै किछु। पहाड़ के ओकर बापो छै अढ़ाई तीन मन। तू थोड़े बाप बुझी, my रहती तब ने बुझतियै। My हमर बाप कहै छै जे हम ठीका पटा नहि केने छी, कतऽ की भेल नहि भेल हम की जानै गेल। तैयो कहलकै ओकर बाप छलै कनि बुधियार छै। ओकर बाप तऽ हमरो लगलै ठीके छै। हँ छै ठीके, बेटे नहि बजऽ दै छै, मुँहक जोर छै, पिटने लए कऽ छूटै छै हमरो पा ओकरो पर। कहलकै जे 10 दिनमे रहू ने, हम अपन सब किछु हम अपन तैयारी करै छी। अखनी बादाम तादाम छै ई सब समटऽ दिअ। बाली सजमनि तरकारी खेने छलही? पानि महकै छौ, पानिओ नहि नीक लगै ने, सब चीज महकतो। आ कोन पानि नहि पीबो? ई बला मिली वाटर पानि नहि पीबो। महकै छै, पानिओ महकै छै। तऽ नदीमे ने जो पी लिह भरि छाँच जे मन मानतौ से। हम की करबो? एते बात जब बुझबी की बुझबी बोलू से बात तऽ बहुतो बढ़ि गेलै। कहै छै कि ओकर बेटा कथी कहै छै? 5 लाख टका, हाँ एकटा पल्सर गाड़ी। हाँ कहीं नहि देबो, हमरा कोनो कमी छै? 2 लाख टका लए कऽ भागल तऽ हम ताहिमे कहाँ पाछू होइ छी? हाँ कहलियै जे लगतै एकेटा बेटी हमरा से फूलै छै। तब केना करबै हम? की कर सकबो? डॉक्टरो लग लए गेलियो ने, देखा सुना कऽ लाबि देलियै। तोरा तऽ पूरा विश्वास छौ तऽ ताहि दुआरे ओकरासँ बातचीत केलियै। दै की करबिही, एखन कतबो धनिक छियै ने तऽ हम गरीबे छियै। प्रतिष्ठावला बात छै, तू समझ। कोनो ओकरे भाँजसँ करऽ ने पड़तै। 5 लाख कोनो भाँजसँ करतै कर। 5 लाख लेतै, 5 लाख बदला 10 लाख टका देबै। कहीं करे तो अहाँ कानै छी कथी लगे? कानमे नहि टेंशन होइ छै तऽ लोक की कहतै? टेंशन हमरा छै, तोरा कोनो टेंशन? अखनिये 10 ना मरि गेलै गे। अते डबल राज पाट 10 बीघा के मालिक छियै तऽ 10 लाख 20 लाख टका 10 ना तऽ जे भी झाड़ि दै छै तऽ खसि पड़ै छै। ताहि लए तू कनै छी कथी लए? तू की बुझबी? My रहती तब ने बुझतियै। अरे बाप रे, my या बाप में की फर्क छै? की तोरा कमी हुआ देलियौ? कोन दुख देलियौ? My नहि छौ? एते तक जे एखन कहियो देली सब चीज हम अपना देह लगा कऽ अपन देह गारा धक्या देलियै तोरा खातिर। तू कथी लए टेंशन करै छी? खो खेला, एखन उमर छै, की करबी? ने टेंशन नहि ने ले, बुल टहल खो, अपन बैठल नहि रह एको क्षण। टहल बुल तू करिते रह, पानि अधिक से पीते रह। हम नहि पीबै पानि, महकै छौ ई पानि। मिनरल वाटर छै, ई नहि पीबही तऽ कोन पानि? कलके पानिमे आयरन होइ छै, खराब करतौ। तू पी ने। सब चीज हमे डॉक्टर से पूछि कऽ लाबने छी। जो गाछी तर बैठ। हाँ जो ठंडा में बैठल रह। बैस रहै छै कतऽ हवा गिर गिर पड़त और मुसीबते छै। देखै नहि छियै ककरो घर पर। इएह छियै भरिसक फुलचोभी। देखै छियै गाछ तरमे बैठल छै। रह तऽ देखै छियै, सुनबे केलियै हे, बुढ़वा आबै छलै एकर बाप कहै छलै इएह टाके पेट भए गेल छै, बच्चा छै पेटमे। ए तुरन्ते कथी छियै, धियापुताके खेलौर धड़ाक तेना बच्चे भए जाइ छै। केना छै? केना छै देखै नहि छी? ठीक छै। कथी ई कथी छी? कथी छै से सुझै नहि छै, बच्चा छियै, कथी छियै? कतऽसँ एलै से याद नहि आबै छै कतऽसँ एलै। आइ काल्हि ऑनलाइन भेटै छै बच्चा, फेसबुकमे सँ लोग लेलक, इमोसँ लेलक, व्हाट्सअपसँ लेलक, मैसेंजरसँ लेलक, कथीमे सँ लेली? तू एहन बात बजबी हमरा लग? ठीके कहै छौ तऽ कहै छी एहन बात बजबी। आइ काल्हि कोन चीज नहि दुनियामे भेटै छै? तोरा याद नहि छौ से? तू ने लए कऽ भागल रही हमरा। अरे भागल रहियै, लेकिन ई चीज हम नहि ने लाभने रहियै आ देने रहियै। ना अपने से गूगल से डाउनलोड भए ई गेल। चीज कतऽ से एलै? अरे भागल रहियै, भागे वाला बात एकटा दोसर छै, ई कतऽ केना गूगल से डाउनलोड भए कऽ आबै छै सर, ऊपर से आबै छै। सुन कहै छौ, जे भेलै से भए गेलै, एकरा चल खसा। कथी लए खसाबी? अरे जे पैसा खर्चा हेतै से हम दए दै छियौ, तू नहि टेंशन ले। बाप दसना के नहि छै पैसा। चल न, अखनी बात नहि बुझि रहल छै, कोइ बात आगू नहि बढ़तै, एकरा खसाइए देबै, झंझट हटि जेतै। नहि खसाबै, तू जे जे कभी से करबै। राख एकरा, दुख काटैत रहिए। हाँ काटबै। हम नहि करबो बियाह तियाह। करबी ना, एकेटा निवेदन देबो तेहन करबी, तू करबी ना? निवेदन सब साबुत छै, फोटो छौ, कतऽ कतऽ डेट पर गेली, कतऽ कतऽ डिनर करै लए गेली। आइ काल्हि फोटो के कोनो एहन बात नहि मानै छै ओकरा, एक दोसर के फोटो असगरो खींच लै छै। उ फोटो छेबे ने करले जे साइड के खींच लेली, तऽ फोटो से नहि हेतै, हमरा मेने फोटो है। केकरो फोटो आइ काल्हि केकरो चिपका सकै छै, साटि सकै छै। तू बोलो से भरम मे छी, चल एकरा अखनी खसा दै छै, नहि कोनो फरक पड़तै। तोरा हमरा विश्वास नहि छौ? हम आयल छियै घर से फलाने बना के। तोरा से बड़ प्यार करै छौ, अथी करै छौ, अखनी भए प्रेग्नेंट भए गेली तऽ तोरा अथी अबो प्यार करै छियै, एकर मतलब ई नहि ने छियै ई हमरे बच्चा छियै से कहि कऽ कोनो छै एहिमे साबुत आ प्रमाण ये हमरे छियै? या तऽ आब तऽ तोरा हमरा साबुत दिअ पड़तै, अथी दिअ पड़तै। नहि जाने कतऽ कतऽ से कतऽ कतऽ से आबैत रहै छी, की करैत रहै छी, दुनियामे लोकके विश्वास नहि करै छै। तोरा रहियो 6 महीना से कतऽ कतऽ की की करलियै? अरे तोही टा नहि ने छियै, हमरा लए एकेटा नहि ने रहै, हमरा लए तऽ बहुत। तोरा लए 50 टा से हम नहि ने बुझबा। ओहिना ये सब कहना पूरे तोरे बच्चा छौ, तोरे बच्चा छौ, तब कोन दशा छै? तू गेल छी, गेल लोक से खेलली कथी? चल ने कहै छौ, बात बुझ ने, चल ने खसा दी। नहि खसाबू। नहीं खसेबी तऽ ले बोल। हाँ जो हम जल्दी तोरे देखै लए। गाड़ी पुलिस खसेबी नहीं खसेबी? चल खसा लै छी, चल चल ना। तो हे कथी लए कानै छी? हे उठ छली, उठ कऽ उठ कऽ बैठ ले। तू कानै छी कथी? की भेलो? आँय भेलो की तोरा? हम से पूछै छियै। रमजलना आयल रे बेटै लए। हँ कहै हम नहि करबै बियाह। हे गई, तऽ तोरा ओ टेंशन नहि ने छौ? हे एते बड़का दुःख सिरहै कऽ तू कहै छी माय नहि, बाप नहि, फलना नहि, चिलना नहि, तऽ गई ई दुःख हम देने छियौ कि अपने सिरहै कऽ तू कपार पर लेने छी? आँय कही कखनो पानि नहि नीक लगैए तऽ भात नहि नीक लगैए, आलू नहि नीक लगैए, दए कऽ उल्टी पर उल्टी करै छी, तऽ ई दुःख तऽ तोरा ने सोचना चाही ओहन टाइममे। आब हम की कहबो बाप भायके से न कह। तू जखनी जे मन होइ छौ तखनी कए लेलही, की केलही, नहि केलही, केना कऽ भेलौ, नहि भेलौ, ताहि खातिर तू असगरे प्राइवेटे प्राइवेटे कानै छी, ताहिसँ ओ दुःख के बाँटि लेतौ? जाइ छै फाँसिए लटकि कऽ मरि जेबै। फेर ई कोन तू गन्दा गप बजऽ लगली? की कहतै लोग से कहतै? कुछो कहतै, हमरा नहि छै आब लोक से। ओहि चीजके तोरा साबित कए कऽ देखाना चाही जे गलती हम केलियै। गिरा ले के रम खेलना ओकरा ओते पामर छै जे तोरा कनियो पामर नहि छौ। संसारमे एहन काम करे वाला ओकरा जे छै से पूरा पूर्ण विश्वास कए कऽ देखना चाही कि फलना के हम एना केली। प्यारमे ओकरे कहै छै, प्यारमे की दम छै से ओकरा कहल। आ तू असगरे प्राइवेट प्राइवेट कानै छी, हम की कहबौ तोरा? तऽ की करबी ओकरा से कही ना, ओ तऽ चलि गेलै हमरा लग से। कतौ न जेतै उ, उ कतौ न जेतै। ओकरा बाप लग हम गेल रही, तू कानैत कानैत अपनो देहके आँय आ ओहि तरमे जे होइ छौ तकरो तू नाकसँ केने चल जाइ छी। कह तऽ देहमे रहतौ कुछो, की कहबौ हम? तऽ सब दुख सिरज के कपार पर लए लेने छी अपने। फेर जाइ छियै, उ कान बात नहि देलकै तऽ हम तब की जाइ नहि करल छियै। जेतै ओकरा? की करबी तऽ? तब सब दुख के दबाइ छै संसारमे। कहै नहि, हम पुलिस प्रशासन से नहि डरै छी। उ नहि डरै छै ने ओकर हमरा बाप, प्रमाण नहि छै, प्रमाण छै से ओकर कहै। बाप छै बुझै बला। प्रमाण तऽ एक एक हम जमा कए सकै छी, प्रमाण के कोन बात अछि? जेना करबी कर, नहि करतौ तऽ हम मरबे करबो फांसी लटकि कऽ। कलंक लए कऽ हम नहि जियै लए सकबै, आब बहुते भए गेलै। तऽ छै बस सोचै छलही तू हैं जे ई केलासँ कलंक हैत तऽ फलना हैत तऽ चिलना हैत, से कहियो सोचली गलती तू? तऽ वएह भए गेलै हमरा से पहिले। तऽ फेर ठेस लगै छै तब बुद्धि बढ़ै आ एतनीमे तू दिमाग हिम्मत घटेबही तऽ नहि ने हेतै। हैं, कुछ तऽ करऽ पड़तै, दुनियामे साबित करऽ पड़तै ओहि चीजके जे केलियै तऽ कए कऽ देखेबै, चाहे जहाँ तक जाय पड़े। कोनो टाइम आब छै से 6 महीना बाकी छै। एक महीना रहतै तैयो भए सकै छै। टाइम कतऽ जेतै? लोगेके बनेलहा टाइम छियै, समय छियै, कानून छियै। के बनेने छै? ऊपरसँ भगवान बना कऽ टाइम आ कानून पठेने छै। एक दिन तऽ पहाड़ भए जाइ छै आ ओ 2 महीना टाइम छै। तू कथी लए हिम्मत हारै? चुपचाप रह तू, आरामसँ खो पी ऐश कर, तोहे कोनो टेंशन नहि ले। कथी करबै? आब सबसँ पहिने समाजो सब बुझबै तब ने कोनो बात करबै। आगू माथा कानूनमे कथी लए जेबै? जरूरी पड़तै समाजे के ने। हाँ। ताहि दुआरे पूरे समाजके हम आइ बैठबै छी, ओहिठिना चल, ओहिठिना आइ डिसीजन कह छ जे करऽ पड़े, पल्सर लगी 5 लाख ले जेना करऽ पड़े, सब चीज साम दाम दंड भेद सब कुछ छै दसमा के हम तैयारी करै छी, छोड़ा के पटबै छी, तू अस्थिर रह। के भूल जबी? हाँ, के भेल? आब कह न सदर नहि, बिना कहने से बनतो नहि। हाँ। सौंसे गाममे लोकके बैठल छियै, गोहालीमे बैठल छी, बुझली? हाँ। आ जखनी हम छौड़ाके पठेबो तोरा भायके, भाईजी के, हाँ। हाँ। तखनी तू या आ धोखाइ के नहि छै ओहिमे, सही सही बात। नहि धोखाबै हेतै। हकीकत माने साबित कए कऽ देखा ने दुनियामे गे। हेतै। प्यार केलही तऽ ओकरा निभा ने कोनो भाषसँ। ठीक छै, तू जो। हाँ, जकर बाप माय एक भटकना रहल तऽ कहलक चल भाइ गाबे गाब। हम खोलि कऽ कहै छियौ, तीरऽ पड़तै तऽ तीरबै। 5 लाख 10 लाख 10 लाख तऽ देखै छियै बियाह जन छोड़ि दै छै लोकके। बता, बुझि गेलही? बुझि गेलियै। हँ, जल्दी हम आब जाइ छियौ ओहिठिना। पंचायतीमे की हेतै नहि हेतै, डर डर तऽ अखनिएसँ हमरा पैसि गेल छै भीतरीमे, देह थर थरा लगल अखनिए। ओते गोरे बीचमे केना कऽ हम बोलबै, की बोलबै थाने? बोलबै छै, चल। केना कऽ जेबै आगू? डर ओतऽ लगै। सब बैठल छै, चल ने। चल जाइ छी। हाँ, या या भैया। की आब आब तोर आओर कतऽ की कहबह? आब सौंसे गाम तऽ घिनाइए गेलै। बतलू, क्षमता तोरा पास हमर नहि छ। करबै की? करबह की से हम करबै की जाना की? गेलियै। मानि लिअ अहूँके धिया पुता छै, हमरो जे बैठू, हमरो धिया पुता छै। कोइ कहै छै हमर धिया पुता बिगड़ि जाय? नहि। कोइ कहलकै तक जे हमर धिया पुता बिगड़ि जाय? सब सुधारैए पछाड़ि। 4 5टा बेटी हो कि 10टा बेटी सौंसे हो। गाम कहि दै जे लोग आबि रहल छै। से तऽ येल छै, बोन और के येल छै सब कोइ। हमरो रो के एल छै 2-4 गोरा, आब जकरा जे छै से मतलब हाँ, हाँ, सही कहलो बात छलै छै। तऽ ओहो सब आबि रहल छै हमरो रो के। और ठीक तथा बात विचार होना चाही, कुछो खुगना चाही कि नहि? से तऽ तऽ की आब भेल जे छै अहीं ने अहें कहबै। ने कहबै सारे दुनू कहानी आदमी की हमरो भेल की छै आ नहि बुझाइ भेल छै। सारा कहानी फेर से कह पड़ते घर घर कहना छै से बात नहीं बुझल केना बुझते यौ शॉर्टकट में कह दियो न पंचायत बात आब धिया पुता आब हंसी चोल आइ काल्हि संसार में के नहीं करे हां एना नहीं करे जे जना भेलै से तो बात आब की कहबा खोलि कऽ कहबा तै से बुझबा नहीं ई सब तो छे प्रतिष्ठा के सवाल अखन दसना गिनल चुनल दसना रामचंद्रा आ एकर बेटा एकरा नाक कटा देलकै की करबै संघत भी सब बिगड़ि गेलै देखै छियै ने कान में भूर तऽ एकदम रुमाल बान्हने रहै छै कपार में झुलफी बनेने रहै गाजा छै। सेहो पियैया आब से हम देखै छियै हमरा लगै जे किछो नहि करै छै लेकिन लेकिन आब रामचंद्र गा लेकिन काम नहीं निकले जी कने ओकरो शैतान दियो ना साइते नहि कहियो बड पिटान छोट सब लगै ए सुन ने एक दिन आओर एल एकरा कहै लए ई 2 दिन हँ, का गेल टाइम रही। देल मुंगरा लए कऽ दौड़ै के ई पहिने जेतै ने बेटा करबै की अते बदमाश सब बेटा यदि बहिजोड़ी भए जाए तऽ ओकरा से कने डरि के रही कने डर के रह नहि तऽ के कहलै तऽ एतबे प्रतिष्ठा हरण केलको एके मुंगरा में मारियो देतौ मारि देतै तब की लेबै ए अपनो के बेटा छै गेल छै धियो पुतो सब अते छै बड़ा अरे छौड़ा लए कऽ आबै छै ने हमर धीरेन हाँ, ये समय नहीं छै ये, हमरा के काम छै कनि समय नहीं छै शॉर्टकट एकदम शॉर्टकट की कहै छ तोरा के 4 गोरा जे कए देबह बचियो के लागल छै ओना नहीं ने हत हाँ तो ये या ये बचिया नमस्ते हाँ आब तू नमस्ते या फमस्ते क्या की करबे ना ना नीक बात छी बढ़िया बात राम खेलन रे बोलाबियो राम खेलन रे हाँ देखै छियै यहाँ आवाज में एक रति डाउन छै एको रत्ती नहीं 4 गोरा से जे हाँ। कम से कम वैल्यू सन होना चाहिए प्रतिष्ठा हरण कए देलकै हमर नहीं अलग महग लोग छै हमरो के कहै छै कोनो बात कतऽ धिया या पुता कतऽ सब ओने अंगने से हल्ला करै छै आ देखिए ने की बाजते की छौ राम खेलन छै रे आया आया ई आया आया घाट। हिंदी में बात करता है आया अते बढ़ाव से धिया पुता नहीं नीक आबै छी या न रे कमती में प्रतिष्ठा बचा धिया पुता जे तोरा गड़बड़ा चारि गोरा जेतै द्वार पर गेल छै। एक अपना टेंशन आ कने अपनो धिया पुता कने बुझै छै हाँ, ने करीब। दुनिया या ने तऽ 4 गोरा बैठल छै तू बुझै छी ना हमरा की हेतै 4 गोरा बैठल छै अरे या ना तू देखो ना की कहै छै जाना ओने बात मिलाबऽ ने की कहै छै बात मिलबै के मतलब या ना की कहै छै कह तऽ बाबू हाँ छुच्छे कहि रहै छी बड़का नेता जिला लेवल के छी अंचल लेवल के छी पूरा देश के कहै छियै कि छियै सुन जब पूरा देश के नेता तोरा संपर्क में छौ हाँ। जिला के नेता छौ तोरा हाथ में नेतागिरी करै छी मुँहपुरखी करै छी एकटा छोटका बात नहि तोरा सलट सकै छी बाबू एते पर पंचायत ले एकटा बात कह तऽ एक बात के तू छोटका बात समझ ककरो गला काटि देना छियै ओहि से बेसी काटि देने बैंक लूटि लेना छियै ओहि से बेसी 2टा बैंक लूटि लेने छी था छौ तोरा से हेरो मानलियो बाबू खाली लालटेम मुँहे टा जलैत के रहै छै सफाइ। लालटेम जलैत रहै छै आ ओकरा नीचा मे अन्हारे रहै छै था छौ से मुँहे टा के सफाइ छौ तोरा हम लोग के पंचायती केना घुरै छियै रे आ लोग आबै छै हमरा दुआरि पर 10 गोड़ा ए दोस बन कर कुटुम्ब के झाड़ि के सौंसे गौआ के पंच मुखिया सरपंच के झाड़ि देने छै कथी छी हमरा छै ने जे प्रतिष्ठा रे अरे एक रति जे कहि देलकौ 10 गोड़ा ओ एहिठिना मानबी यदि एको रति ओहिमे कहुना भेलो तऽ तू ही रहिह घर परिवार में तू ही एक रति प्यार पिछड़ गेलै तऽ तोरा प्यार पिछड़ गेलै तोरा तू अपना लाठा तो तू अपना बापो की इज्जत प्रतिष्ठा तू नदी में बहा देली हटिया में तो बेचने रही खूब बहा देलियै धार एकदम भरल छै एकदम जा रहल छै दक्षिणे माता जाइ छै ने और जाइ छै सुचे मुँह पुरकी तू केना तऽ बुझबे ने करै छी तऽ अरे कनि पछलक वाना दागिरी कर लाज है जे करा। अगिला हाथ रहै छै बान्हल सुन हर न, जतऽ। सब आतर बहै छै तोरे सन लोग पिछला आतर पिछला हरवा बना देलकै अखनी जकरा बेटा पे एक रति कोनो कलम लागि जेतै उ नहि सलटा सकतै या जेतै पाछू पाछू बोहे ला अखनी तोरा खातिर हम- नेतागिरी करै छी तऽ अगिला हाथ नेता बन ओकरा तोरा ई केना से तू हम बड़का नेता भए जेबै ई सलटा हेतै तऽ हमर नाम ऊँच भए जेतै जकरा ने गाँड पेन छै तकरा घर मे आबि कऽ बैठा देना छी हम लेना पुरै छी बाबू गेली कथी ले ओहि पंच छै रो, पंच के गाड़ि पेन कहियो गुना नहि ले जतियै भाई सब कहो ए पंच परमेश्वर है जे पंच के तू नहि नहि परमेश्वर है जे भगवान है बस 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 आब चुप भी ने आब चुप आब चुप भी चलो त चलो चलो चल बोल चलो त भगवान है जे चलो त अखनी से किछो बजली त चमड़ा नहीं छोड़ा एकटा बात कहत एकना अपनो के चारि बाबूजी समाज बैठल छै चारि गोड़ा रहै छै कथी रे एकजना घर मानै छै नीक बेजा खातिर। तऽ तऽ अपनो आरके 4 गोड़ा के जे झाड़लकै ई सब, ई 2 गोड़ा तऽ ई झाड़लकै एहिठिना। तऽ सबसँ पहिले तऽ ओ जे एलै एहिठिना, तऽ ओ 2 बाबू दू बेटाके जे बोलेलकै तऽ बेटा ओतऽ बोला के लए गेलै। एकर मतलब छै अपनो आरके कोनो वैल्यू कोनो नहि छै। वैल्यू नहि छै। सही बात एहिठिना छै। एलै हिन्दीएमे बात करै छै, बात करै छै। ओहूमे कहै छै से ओना हम सुनलियै से एहि सबके वएह कोनो मतलब गैस उस अपनामे अपना निकललै, छै। तऽ ओ सब कहै छलै जे जकरा कोनो गैरमे पेन छै से सब आबि कऽ बैठल छै। बैठल छै, तऽ ई तऽ केहन भाई? पंचायतीमे लाबल छै। एहन एहन बात सब कहत। ई समाजमे जे ई जखन जे रोग सरुआ रोग जे ई सब फैला रहल छै, ई सब दूटा तऽ ई सबके घरमे नहि जा सकै छै पूरे की ई तऽ सरुआ रोग भेलै। सरुआ रोग, साफे सरुआ ई तऽ अपनो के बेवकूफ बना। तोरा के झलफल कर, हम की बजबै? हो सही हाथ बात पर हम दुनू गोरा कए रहल छियै ने। एवरी दैव जे छै ने ओ हँ। एवरी दैव ओ रेत पर चढ़ि गेल छै, बुझलियै ने? हाँ, ये दुआ बापूत के जे छै ने एवरी एवरीए देव ओकरा कहले बोलाबा ओकरा दुआ टाका दे। ओ रामचंद्र चल मार नहीं, चुपचाप बैठल रह। हो हो, मारा ना, मारा ना, मारा ना। मारा पड़ते न हो, हम कहै छियै लोक के ओकरा पैसा पहिले हमरा द्वार पे ई ओकरा बुझेबै 10 टा पहिले की कहै छै। कुर्सी ला, रह कुर्सी दे। कुर्सी। हे रे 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 रे। कुर्सी दे एकरा, कुर्सी। 4 गोड़ा में बजे के बैठे के सभ्यता छौ कि नहीं छौ तोरा पास में? छौ कि नहीं छौ 4 गोड़ा में बैठे के सभ्यता बजे के? बाजै छी कने हिसाब से बाज। हिसाब किताब से बज। तोरा ठीके कहै छौ तखनी से ई सब। भाई अखनी की बाजलियो ते भाषण करै तू बड़ बाजै छी एकदम। अखनी की बाजलियो रे तोरा सन धिया पुता हमरो के छै कि घर में छै कि नहीं? बेटा पोता छै कि नहीं छै? बेटा छौ, लेकिन हमरा जोगा धन संपत्ति नहीं छौ, हमरा बाप जोगा बुधियार होशियार नहीं छी। धन संपत्ति के इतना नहीं देखा, धन धन नहीं देखा। संपत्ति तू की देखबै? 10 आदमी लोक के छै ने। सब चीज अहाँके इएह खत्म करत से अहाँ बुझि जइयौ। कुल में कुल भदर भए गेल। ई अहाँके की ने करत, एक तऽ अहाँ नेतागिरी करै छियै। मालिश करिए, मुदा दैये एकरा पर। ए तोहर चुपचाप बैठ ने। मुदा दै छै, मुदा। ए खानदान में तोरा कोई मुदा लड़ल छौ? खाइ छै हमर बाप बाप से मुदा मुँह लगाबू से हम कहि देने छु। अच्छा 5 भाग 5 का लोग बीच में जे हमर बाप के मुँह लगाबै छै, कनिया अच्छा चुड़िया चुप के चुप, तब तोरा नहीं बाजऽ पड़तै, ई हमरा सबके बैठते। हेयौ हाँ करची पाँच भाग मांगे तऽ ई इज्जत ओना छै नहीं हमरा बुझत, नहीं बुझतै। ई लातो भूत छियै, ई बात से बुझे वाला नहीं छै। धिया पुता छै। अरे धिया पुता धिया धिया पुता पुता बढ़ल तरह धिया पुता रहतै, और लोग के धिया पुता नहि छै। हम सनकल नया धिया पुता नहि बाबाजी रहतै। बेटी दाल की कसी बेकुंठी मरर के बेटा छै, मरर के। ई तू कथी से ठकबै? कह दै छियौ, कैची के नाम लै ए, छी? एना सुन तू अगर मतलब बांस के बीट उखाड़ के अखनी हौका लगबो। ए अरे तो की देखियो देखियो मुखिया आर सब सबके गलती लागल। ई बेभरम करे छै सबके, अहाँ बेभरम करे छै। अहाँके जब नहीं करू धिया पुता तऽ ई कथी लए हमरा आरके देखबी? नहीं नहीं तोरा के देखबी अखन, देखबी कथी देखबै? चमड़ा शीशो होले अखन देखबी। कथी लए हमरा बजबै छौ से कह तऽ। तू चुपचाप बैठ, लोग के बजै लए आनने छै, बजबे कर। चुपचाप रह। हमरा कुछ नहीं कह, बाबू के कह। जे कहबो एहिठिना 10 आदमी से तोरा करऽ पड़तौ। 10 आदमी के हम मरऽ पड़तौ, तोरा मरऽ पड़तौ एहिठिना। हम कहलिए कैसी मंगा देबह? हो करची रह न, करची लाभ भूल देता, कर सारे नहीं। देबै एना तोरा चुपचाप सारे देबै। रहो। हम बजै छियै। आँखि में के पेट्रोल दै छै से देखै छी। नहि कहै छै 5 छै बोली बनाइ छै गोरती। ए बेटी वाला ओते बजतै। बड बजै छै तू। बजतै ने। के घर में बजै छै से डकैती चार लोक लोक घर में तू आगि लगा दही या घर में बेटी वाला नहीं बचि सकै की छै। केलियै, खून क्या देलियै लोक के? खूनियो से तू बेसी केने छी, खून क्या देतियै तऽ उ तऽ बुझलियै कोनो भाजे सलटा जेतियै। तू तऽ तेहन काम केने छी जे उ धीरे धीरे कम हेतै कि बढ़तै उ? बढ़तै बढ़तै, अखन नहि तू बिस्कुट भए बुझबा। जेतै, बढ़तै तऽ। तेरो राम खेलन तू नहीं बुझबी अखन, धिया पुता छी अखन, तू नहीं बुझबी अखन। राम ए, हम कुछो बुझै छियै, हम तऽ का धिया जब पुता बुझती छी, तू ई काम दुर्गा तू नहीं बेटा। करती, ई काम नहीं करती तो है। 4 गोड़ा तोरा द्वार पर नहीं आबि तू यार। जो ने कहियो भरि मुँह बजै छै, काल्हि सेहो बजै छै, जो। अपने सब जे खिया देबै ने हाँ। उ सर्वोपरिये रह। लाब ने दही, 4 मुट्ठी करची काटि कऽ। यौ, ए बाप रे। रह ना हो कते आ नहि कहै छै ने लाबै लए तऽ। बेसी बड़ तखनिये कहना रहै, अखनी कतऽ बड़ कहल? बजै छै भैया। देखबै अखन तक भी ऊपर तखनिये ने कहल। हम बजै छियौ, हम बजै छियौ। रसो चाही जोड़ी। उ तखनिये नहि रहल कहना रहै ने भैया तऽ। कहना जब रहै। कैंची लागा तखनी से 3 दा ई रिपीट केलकै बात का। जोड़ी कहना छै। संकल जाइ छै। नहीं कोनो बात छै अस्थिर, आब वो समझदारी करै हम कुछो बजै छियौ तखनी से, हमरा कहना जे बेसी नहि बजै बाबू। हाँ ले चुप बैठ के पुरा देलिया के जी नहीं बजल कहने जाए। अरे बहिंगे ने तू भरि बजले पर न बजै छियौ, फाजिल बजै छियौ। ले अपने सब क्या दियो। अच्छा भैया लखा तब की सब चीज करऽ पड़तै ले की कहलह बहिंगा लादि देला? नहीं हो रहा न हो बहिंगा कथी लाभ नहीं। नहीं आप बदले किए देबै तऽ बियाह केकरा संगे हेतै? उ कहलकै की हाँ सुना ए सुन तोरा जे कह पौ से मानबी न? हाँ मानबै। हैं मानबै। कही भैया दे पंचायती क्या देते आब तऽ हो राम खेलन हाँ जे भेलै से भए गेलै आब तऽ तू जे केलहौ हम इएह बात तखनी समय 15 दिन से कहै छियै बाबू जे भेलै से भए गेलै। आधे सुनै छी रह न पहिने बजल दे सुना ना बजा दे आ तकर बाद तू कानी पूरा भेबे कान नहि तऽ केलै, नहि पूर्वी आधे हटना सुनै छी, कानै छियै ना तऽ कानै की गए बाप के कानै देख छी के कानै छै हमरा। देख कानै छी कोन नेता बाप छियै डकैती हमर केने बाप रहे, नहि बाप के देख के कानी बाप डकैती केने। सुना कहै छै तोरा के दो बाबू तऽ नहि अथी बकरी चरबै कर सुना ना कहै छै तोरा के जे केलह से तऽ नीके केलह जाना जे केलह जे भी केलह हाँ आब जे छै समाज में तऽ समाजे तरीका से तोरा चलऽ पड़तै की हो। हाँ नहीं नहीं बात तऽ तोरा जे छै कुछो जे भेलै से भए गेलै ओकरा साथ में तोरा बियाह करे नहीं करबै बियाह के नहीं करबै बियाह बियाह नहीं करबै लगतै बियाह नहीं करबै जा के भीतरो के सएह करबै जा के भीतरो के सएह करबै बाबू घर जा के तऽ सएह करबै। पंचायत कथी छियै? देखबी पंचायत पंचायत कथी छियै? बोगी दे पंचायत जा करबै सएह नहीं करबै बियाह नहीं करू बियाह। करते सएह नहि हेतै। अरे बौआ अरे हमर बाप के कोनो वैल्यू एकरा मार बगैर जे दे चटा हमर बाप के कोनो वैल्यू नहि। बियाह कर बियाह छोड़ के जहाँ कभी सएह करबै।